किछु अछि नहि जे हरा जायत तऽ चिन्ता हैत। एकटा वीणा है और लऽ के चलैत रहै छी कीर्तन करैत, ई लेत के ई ले वाला क्यों नहीं? संग में झोड़ी माला है जप करे वाला, तऽ ई जो हराइयो जायत तऽ क्यों नहीं लेत? ई के लेत? लेकिन हमर जजमान के जे छै से महाराज सर्वस्व हरा गेलै। अहम तो पृथ्वीम यातो ज्ञात्वा सर्वोत्तमामति पुष्करम च प्रयागम च काशीम गोद वृंदावन अयोध्या, हम सब ठाम घूमे लगल, लेकिन तीर्थ में गेला के बादो हमरा मन के शांति नहीं भेटल, कियाकि कतौ एहन काजे नहीं देखली जैसे शांति हुई। धर्म के चारि गो चरण छनि, धर्मक चारि गो चरण, चरण मने पैर, सत्यम शौचम दया दानम। धर्म चारिटा पैर पर ठाढ़ छथि। पहिलुक पैर के नाम छनि सत्य, दोसर पैर के नाम छनि पवित्रता, तेसर चरण के नाम छनि दया, चारिम चरण के नाम छनि दान। ई चारिटा धर्मक चरण छै, लेकिन कतौ सत्य नहीं देखलियै, कतौ पवित्रता नहीं देखलियै, कतौ दया नहीं देखलियै, कतौ दान नहीं देखलियै। बस इतनी देखलियै जे अपना पेट के भरे के लिए लोग नाना तरह के पाप करे। उदरम भरिणो जीवा बराकाह कूट भासिनः, झूठ बैज बैज के लोग नाना तरह को कर्म करे ती देखलखिन महाराज। झूठ ही लेना, झूठ ही देना, झूठ ही भोजन, झूठ चबेना, एहि पेट के नाम लगा लगा के लोग नाना तरह के कर्म करै छै। कहबै तऽ कहत पापी पेट का सवाल है, तऽ ई पापी पेट महाराज दूटा रोटी में भेट जाइ छै, तीनटा रोटी बड भेलै तऽ चारिटा, आ तऽ नून तेल मिरचाइ भेट जाय, मोटका रोटी भेट जाय दूटा, तऽ ओतनी में भेट जाइ छै, तेसर के काजो नहि पड़तै महाराज। लेकिन पापी पेट का सवाल है, ई कोन एहन पेट छियै महाराज, नहि भरि रहल है अहाँके, अहाँके मन नहीं भरि रहल है। मन ई कहियो पापी मन का सवाल है, पापी पेट के नहीं। ई पेट के झूठे के लोग दोख लगबै छै, नहीं लगबै छै लोग। हाँ बढ़िया जगह भोजन कर लिया, घेवर आनि के केओ राखि दो, रसगुल्ला 100 आनि के राखि दो, है छै लोग के कहल, नहीं नहीं आब नहीं आब। आ ताहिमे मुकेश जी सनक यदि नोथारी भऽ जाओ, एक गोटा रसगुल्ला पर दम तोड़ि देतै अहाँके। की हिनका रसगुल्ला नहीं निक लगे छै? तो कहीं के तात्पर्य महाराज देवर्षि नारद जी देखलखिन सबके पाप कर्म संलिप्त, तो भेलनि जे महात्मा सबके एहिठमा जाय, देखिए महात्मा सबके की हाल छै। महात्मा की तो ऊपरे से सन्यासी अलग से, चारि गो जे आश्रम छै ताहिमे सबसे ऊपर सन्यास, वानप्रस्थ सन्यास। सन्यासी लग में जे गेला ओ तो और देखलखिन विडम्बना, जे जते पैघ सन्यासी ओ ओतेक माया में लिप्त, हुनका ओतेक राज खजाना, ओतेक परोपट्टा, ओतेक संपत्ति, अनेक प्रकार के कर्म लिप्त। नाम मात्र के लेल व्यक्ति सन्यास ल लै छै, लेकिन तैयो तो संसारे में रहै छै। वानप्रस्थी लग में गेलै तो हुनका लग में सएह देखलखिन जे ओ जंगलो में रहि के अपन महल बनेल। वानप्रस्थ की छियै? संसार के त्याग केलहुँ तऽ जंगल चलि जाउ, आ जंगलो में जाके यदि अहाँ एसीए के व्यवस्था केने छियै तहन वानप्रस्थी की भेलै भाइ, छै कि नहि? यदि अहाँके इएह इच्छा छलै तखन अहाँ गृहस्थे में रहू, ब्याह दान कऽ के अपन रहू भाइ। ब्रह्मचारी के आबि कऽ देखलखिन तऽ विवाह दान केने, लेकिन घोषणा केने ब्रह्मचारी, धियापुता, पत्नी, तऽ तखन ब्रह्मचारी किया फेरो? आ सबसे सुंदर छै गृहस्थ जीवन। गृहस्थ जीवन में भगवान भेट जेता, कोनो आडंबर करे के काज नहीं छै। विवाह दान करू, संतान उत्पत्ति करू, पितर के कर्म करू, भगवान के पूजा करू, नाम जप करू, सबटा समाज के लग चलू, भऽ जेतै। नारद जी देखलखिन न योगी नैव सिद्धो वा न ज्ञानी सत्क्रियो नरः कलिदावानलेनाद्य साधनम भस्मताम गतम। सबटा देखलखिन कलयुग प्रपंच में फंसल। देवर्षि नारद जी के बड़ा कष्ट भेलै। नारद जी सोचै छथिन जाके कनि आब गृहस्थे सबके देखिए, ई तीन टा आश्रम तऽ मोन तोड़ि देलक। गृहस्थ के एहिठमा जे एलै तऽ कलयुग प्रभाव से किया केओ बाकी रहते भाई? जड़ि तऽ गृहस्थे जीवन छी चारू आश्रमक। ब्रह्मचारी जे हेतै सेहो गृहस्थे से हेतै, बाबाजी जे हेतै से गृहस्थे से हेतै, सन्यासी जे हेतै सेहो गृहस्थे घरक बच्चा हेतै। सबटा मेन केंद्र बिंदु तऽ गृहस्थे भेल। अगर यह में महाराज मनोमालिन्य हो, अपवित्रता हो, छल कपट हो, तो वो प्रोडक्शन केहन हेतै? कंपनीये गड़बड़ हो, सामान केहन बढ़िया, सामान किया नहि गड़बड़ हो? कंपनीये ने पहिले लोग देखै छै। तऽ गृहस्थे जीवन देखलखिन कलयुग के सबसे बेसी वातावरण से भ्रष्ट। महात्मा हेतै कतऽ से? अलग से तऽ नहि आकाश से खसतै कतौ, गाछ में तऽ फल नहीं लगते भाई, ओ तऽ हेतै माय बाप के माध्यम से। ई जे एलथि गृहस्थ के एहिठमा, तऽ तरुणी प्रभुता गेहे श्याल को बुद्धिदायक कन्या विक्रीणो लोभा दंपति नाम च कलकणम। ई जे गृहस्थ के एहिठमा एला, जे कनि जाके देखिए, तऽ देखलखिन बर कनिया के मारि करैत। नारद जी कलयुग के प्रारंभे में दंपति नाम च कलकणम, कना कलकणम, तो पत्नी कहै छलखिन जे घरक मालिक हम छी, अहाँ मालिक नहि छी। बस एतनी एतनी के रहे मारि, और नहीं किछु रहे। हम मालिक तो हम मालिक, हमारी बात मानी जाए तो हमारी बात मानी जाए, इतनी करे सवाल रही मालिक के। अगर बर घोषणा कर देते तो मुंह कान ओकर नहीं फोड़ल जेते, लेकिन वो कहे नहीं, मालिक हम छियो, हमारी बापक संपत्ति छी। तो कनिया कहलखिन अहाँके संपत्ति रहे कहा? ओ तऽ जखन हमरा एहिठमा से आयल तखन घरमे संपत्ति अहाँके भेल, नहि तऽ ओहिना तऽ रही फकर जकाँ रही। रहै की अहाँके? नहि सुतै लए पलंग रहै, नहि मुँह देखै लए एना रहै, नहि नहाय लए डोल रहै। आइ जे भोजनो बनि रहल है से हमरे बाबू ओ बर्तन सेट देने रही तखन। हरेक चीज पर अधिकार ओकरे भऽ जाइ छै ने भाय। ओ जे ट्रंक मे जे अबै छै, लोकके देखैमे बड नीक लगै छै। ओ आबि कऽ तऽ पूरा एकदम अधिकार जमा लै छै। अहाँके सामान बाहर आ नवका सामान के लोग यूज करैए, सासुर से देलक। एक ने एक दिन तो स्ट्राइक कऽ सकैए ने जे सबटा सामान तऽ हमरे छी, ई हाथमे घड़ी हमरे गामक छी, गर्दन मे सोना के चेन हमरे गामक छी, ई जे कपड़ो पहिरै छी से हमरे गामक छी, तऽ छी की अहाँके? अहाँके छोड़ि कऽ सबटा हमर। पत्नी संगे झगड़ा भऽ गेलै। नारद जी बड़ प्रयास केलखिन दुनू के झगड़ा छूटि जाय। कहलकै नहि, कनिया कहलकै अहाँ से नहि हैत ई, हमर भाय हेतै तखने टा ई समस्याके समाधान हेतै। तखन सासुर से सार के बजायल गेलै, श्याल को बुद्धिदायक सार अविद्री पंचती कऽ देलखिन। ई दृश्य देखलखिन नारद जी, गुम पड़ि गेला। कलयुग एला पर लोग बेटा बेटी के बेच लेत, सेहो देखलखिन। बेटा बेटी के क्रय विक्रय करे, धन के लोभ में संतान के लोग बेच लेते। कंती नाम च कलकणम। नारद जी के मन खिन्न भऽ गेलनि। नारद जी ओतऽ से विदा भऽ गेला। अबैत अबैत एलथि वृंदावन धाम। वृंदावन धाम एहि दुआरे मन भेलनि जे एक बेर जाकऽ देखिए वृंदावन धाम। ओतऽ तऽ 24 घंटा भगवानक लीला होइत रहै छै। वृंदावन धाम जे एलै तऽ ओतऽ और विचित्र दृश्य देखलखिन। एका तू तरुणी तत्र निषण्णा खिन्न मानसा, निषण्णा खिन्न मानसा। एकटा दिव्य सिंहासन पर बैसल एकटा राजकुमारी के देखलखिन। राजकुमारी बड सुंदर, सुंदर सुंदर गहना साड़ी पहिरने, अगल बगल में हजारों दासी सब ठार, सुंदर सुंदर, हुनकर सेवा करे ले। लेकिन एतेक सेवा केला के बादो हुनका चेहरा पर प्रसन्नता नहीं और आँखि से दहो बहो नोर बहैत। ओ दसो दिस ताकि के चिचियाइत रहथिन, कनैत रहथिन। आगू में दूटा बूढ़ रहे सुतल। आगू में दूटा बूढ़ पुरुख, बूढ़ जर्जर भेल, आगू में सुतल रहे। ओकरा देख देख के ओ स्त्री कौन है खूब जोर जोर से। नारद जी के हृदय बड़ा कोमल, नारद देखा विकल। नारद जी के व्याकुलता भऽ गेलनि, जाके देखबाक चाहिए, इनका बड़ा कष्ट छै। नारद जी जे विदा भेलखिन कि ओ देवी जी देख लेलखिन। देवी जी जोर जोर से नारद जी को पुकार के, भो भो साधो क्षणम तिष्ठ, मत चिंता मपि नाशय, दर्शनम तव लोकस्य। हे महात्मा जी, बड भाग्य होइ छै तखन अहाँ सनक महात्मा के दर्शन होइ छै। अहाँ सनक महात्मा के यदि एको क्षण दर्शन भऽ जाओ तऽ जीवन कल्याण, समस्त पाप नष्ट। यदा भाग्यम भवेद भूरी दर्शनम भवतो दर्शनम तदा जीवन में जखन बड़ पुण्य होइ छै तखने जाके महात्मा के दर्शन होइ छै। अब मोहि भा भरोस हनुमंता, अब मोहि भा भरोस हनुमंता, बिनु हरि कृपा मिलहि नहीं संता, बिनु हरि कृपा मिलहि नहीं संता, बिनु हरि कृपा मिलहि नहीं संता, बिनु हरि कृपा मिलहि नहीं संता। ओ अब मोहि भा भरोस हनुमंता, अब मोहि भा भरोस हनुमंता। आइ हमरा विश्वास भऽ गेल जे भगवान हमरा पर कृपा कऽ देलथि। आसनक महात्मा के दर्शन भेल। सरकार कनि कनिए काल रुकि जाओ, हमर जीवन कल्याण भऽ जायत। नारद जी पूछलखिन अहाँके की कष्ट है, पहिले परिचय दिया। और ई अगल बगल में जते स्त्रोगन सब ठार छथि के छिया। काशी तुम का विमोचे मां नार्य काह पद्मलोचना, वद देवी सविस्तारम स्वस्य दुखस्य कारणम। अहाँके दुखक कारण की है से कहू। ओ देवी कहलखिन हम भक्ति रीति ख्याता इमो में तनयो मतो, ज्ञान वैराग्य नामानो काल योगेन जर्जरु। ओ भगवती देवी कहै छथिन हमर नाम भक्ति छी और हमर ई दुनू बेटा छी। आगू में जे बूढ़ा सुतल छै ई हमर बेटा छिया, हिनकर नाम ज्ञान, हिनकर नाम वैराग्य। और ई जे अगल बगल में देखै छियै एतेक दासी सब गंगा द्याह, ई गंगादी नदी छियै। गंगा जमुना सरस्वती संगम त्रिवेणी प्रयाग ई सब नदी। ई कृष्णा कमला लक्ष्मणा कोसी गंडकी तुंगभद्रा ब्रह्मपुत्री गोदावरी गोमती ई सब नदी छियै जे हमर सेवा करै छथि, हमर दासी छियै ई सब। अहाँ सोचियो जिनकर दासी गंगा महारानी, हुनकर पद केहन। जे गंगा स्नान करे लए हम संगम जाइ छी, सिमरिया जाइ छी, गंगा गंगा स्मरण कऽ के व्यक्ति पवित्र भऽ जाइए, उद्धार भऽ जाइ छै। आ ओ गंगा महारानी किनको सेवा करै छथिन, ओ के तऽ भक्ति महारानी, भक्ति महारानी के भगवान के पटरानी। यदि अहाँके लगमे भक्ति है तऽ भगवान अहाँ घर आबि जेतै, अबिते छथिन भगवती अबै छै। विद्यापति जी लगमे भक्ति रहनि तऽ बाबा नौकर बनि कऽ उगना बनि कऽ आबि गेलखिन। अरे तऽ लोक कहऽ नहि पड़तै अपना एहिठाम, भने ही विद्यापति उगना काश हैं नहीं हित कर मोरा त्रिभुवन वास। ई तऽ मिथिला के लोक के नहि ने कहऽ पड़तै यौ। भक्ति में की पावर छै, भक्ति में ओ पावर छै अगर ओ देखबा के तऽ चलि जाओ भवानीपुर उगना महादेव के दर्शन करू। त्रिभुवन के स्वामी कस्तम चराचर गुरुम निर्वाणम शांत विग्रहम आत्मा रामम। ओ महादेव बाबा विद्यापति जी के नौकर बनि गए गिरखी, हुनकर धोती खींचै छथि, हुनकर बड़द चरबै छथि, बेलपत्र तोड़ै छथि, भांग पीसै छथि, पानि भरि कऽ दै छथिन, मोटरी उठा कऽ पाछू पाछू चलै छथिन। और यदि थाकि जाइ छथिन विद्यापति जी तऽ चरण दबबै छथिन। मने भक्ति में ओ पावर छै जे भगवान के अपना वश में कऽ सके। भक्ति बिना किछु नहीं। और आए वो भक्ति महारानी के समस्या छै। भक्ति महारानी के की समस्या, तो दुनू बेटा बूढ़ भऽ गेलखिन, अपने जवान छथिन आ दुनू बेटा जर्जर। हरेक माय बाप के यह समस्या छै, अपना आँखिक सामने अपन बच्चा के कष्ट नहीं देख सकै, अपना कष्टक चिंते नहीं रहै छै। धिया पुता के टेंशन करैत करैत तते बीपी बढ़ा लेत, तते शुगर बढ़ा लेत, तते बीमारी बढ़ा लेत अहाँके धिये पुता के चक्कर नहीं। आ धिया पुता मनो करो तैयो नहीं, नीक धिया पुता रहो तैयो, आ गड़बड़ रहो तो तैयो। ई जे बुझबै जे नीके बच्चा टा के टेंशन होइ छै से नहि, गड़बड़ के और बेसी होइ छै। भक्ति महारानी के यह चिंता छै जे हमर रहे तऽ हमरा सामने हमर बेटा बूढ़ भऽ गेल, मरणासन्न भऽ गेल। भक्ति महारानी कहलखिन हमर जन्म दक्षिण भारत में भेल, कर्नाटक में पैघ भेलहुँ, महाराष्ट्र में और कनी सम्मान भेल। लेकिन गुजरात जखन एलहुँ तऽ पाखंड रोग पकड़ि लेलक। भक्तिमे पाखंड रोग लागि जाइ छै। भक्तिमे जखन आडम्बर आबि जाइ छै ने तऽ ओहिमे पाखंड रोग पकड़ि लै छै। आइ काल्हि के जे महाराज भक्ति छै ओ पाखंड रोग से ग्रस्त छै। भक्ति कम रहै छै, दिखावा बेसी रहै छै। दुर्गा पूजा कऽ रहल छी, नाम आइ से दुर्गा पूजा प्रारंभ भेलै, लेकिन दुर्गा पूजा के असली रौनकता चालू हेतै षष्ठी तिथि से, जखन ऑर्केस्ट्रा हेतै तखन। अगर ओ नहि हो तऽ दुर्गा पूजा दुर्गा पूजा नहि भेल। नाना तरहक यदि अहाँके कुकर्माचरण नहि भेल तऽ महाराज उत्सव नहि भेल। यज्ञ भऽ रहल है और यज्ञ में मौत का कुआं नहीं भेल तऽ यज्ञ थोड़े भेल। मीना बाजार नहीं लागल जाबे यज्ञ थोड़े भेल। अखुनका समय में अगर विश्वामित्र जी महाराज यज्ञ करे लए बैस जेता तऽ हुनका यज्ञ में के जेतन देखे लए यज्ञ? कियाकि यज्ञ के बैनर बनबै से पहले आगि देबऽ पड़त। ये तो मौत के कुआं से ओ लगते, डिस्को डांस ब्रेकिंग डांस से हो, छुक छुक गाड़ी रेल से हो चलते, आ संगे मीना बाजार के रौनक तात रहबे करत, आ संगे गोलगप्पा सेहो भेटत। गोलगप्पा के स्टॉल नहीं रहो, चाउमीन के स्टॉल नहीं रहो, झिल्ली मुरही नहीं रहो, तो कहते यज्ञ छलै लेकिन बढ़िया नहीं छलै। अहाँ जाके यज्ञ में देखलियै कि की बुझलियै से हमरा कहू। अहाँ पांचोटा मंत्र जाके सुनलियै, अहाँ कए बेर आहुति पड़लै से देखलियै, अहाँ मंत्र सही चले कि गलत चले, पंडित बढ़िया कि नहीं बढ़िया, की दिक्कत नहीं दिक्कत से देखलियै नहीं? 10 बेर घुमि लेलहुँ मीना बाजार में, अपन जाके बढ़िया से अपन खूब मार्केटिंग कऽ के वापस आबि गेलहुँ झिल्ली कचरी तोड़े। या तऽ यज्ञ छी भाई। यज्ञ के नाम पर आडंबर, पूजा के नाम पर आडंबर। आइ काल्हि देखबै अहाँके नेपाल दिस इम्हर जाउ, अष्टजाम होइ छै। अष्टजाम में महाराज अपना सब एहिठमा एखनो अष्टजाम यदि अहाँ बाहर के मंडली बजा के करबै तऽ बड बेसी भेलै तऽ 15,000 में अहाँके एक नंबर अष्टजाम, अहाँके मंडली हाई क्वालिटी वाला मंडली आबि कऽ खूब बढ़िया कऽ दे, तऽ इम्हर अहाँके जे खर्चा हुए साउंड में, टेंट में, फला चिला में। लेकिन नेपाल में जे अबै छै अष्टजाम नेपाल साइड सबमे, ओहिमे खर्च होइ छै 60,000। तऽ हम कहलियै 60,000 किया खर्च दियौ? एकटा जजमान एहिठमा हम गेल रही कथा करै लए, एते बगलमे भूतहास भीतर गाँव के नाम छै मैनही। गाँव के नाम की छै? मैं नहीं, मैं नहीं नाम छियै, हटा दियौ तऽ मैं नहीं कऽ दियौ। गेल रहियो गाँव तऽ जाहि समयमे हम गेल रही ताहि समयमे हमरो सबके ओते बजट नहि रहै, लेकिन हुनका से पुछलियनि जे अष्टयाम, तऽ कहलथि सरकार 40,000 मे आबि रहल छै। तऽ हम कहलियै कोन 40,000 मे अष्टयाम हेतै? हरेक टीम पर मे 2 के 3 के रहतै लड़की नटुआ, इम्हर अष्टयाम होइत रहतै, ओ सब नचैत रहतै चारू कात। 40। आ देखबै मोबाइल सब पर मे वीडियो आबि रहल छै। कनि दिन पहिले हमसब सिसमायर मे जखन रही, भागवत मे सिसमायर मे जे रही, एतऽ फुलपरास लगमे अहाँके होइत रहै, नीचाँमे ओवर कट से नीचा होइ छियै, ओतौ होइत रहै एना अष्टयाम। बड़ा भयंकर भीड़ लागल अष्टयाम देखै लए। अष्टयाम देखै लए नहि भीड़ रहै, ओ नटुआ देखै लए। नटुआ जे नचैत रहै, लोक सबके की कहू, एहन तऽ अष्टयाम आइ तक देखने, बड़ा सुंदर अष्टयाम। आ लोक आँखि सब एना एना कऽ के देखैत रहै। धर्म जखन आडम्बरता आबि जाइ छै तऽ धर्म भक्ति पर पाखंड रोग लागि जाइ छै, तैं ओकर रिजल्ट लोकके नहि भेट रहल छै, तैं लोक सुधरि नहि रहल छै। कियाकि अहाँ तऽ देलियै चंदा जे एतत् ग्रामवासी नाम नाना नाम गोत्राणाम सकल जनानाम कल्याण कल्याणोत्पत्ति कामनया श्री दुर्गा पूजन हम करिसिए, लेकिन अहाँके रुपया तऽ गेलै ऑर्केस्ट्रा पर मे, पूजा पर देलियै 10 टका। अहाँ जे 100 रुपया देलियै ताहिमे 90 टका तऽ खर्च भेलै ऑर्केस्ट्रा मे, तो ऑर्केस्ट्रे वाला ने फल अहाँके भेटत कि दुर्गा पूजा वाला फल भेटत से सोचियौ। अहाँ जे ककरो रुपया देलियै, ओ जाहि तरहे खर्च केलकै तकरे ने रिजल्ट भेटतै भाय। समाजक बच्चा गड़बड़, समाजक बात व्यवस्था गड़बड़, लेकिन लोक कहै छै हमारा धर्म छियौ, यज्ञ छियौ, पूजा छियौ। वएहमे लोकके नीको लगै छै। भागवत कथा हेतै तऽ लोक नहि रहत, लेकिन श्रीदेवी जी के बजा लिअ तऽ नोत दै के नहि काज छै, कुर्सियो दै के नहि काज छै। हम तऽ देखलियै जोतलहा खेत मे बैसल 500 आदमी। अहाँ तऽ कुर्सी लगेने छी, जोतलहा खेत मे रोड़ा। रोड़ा पर बैसल अपन देख रहल है भरि राति, और एहन ठंडा रहे जे की कहू। राधे बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय। तो धर्म आडंबर होय के कारण भक्ति महारानी निर्बल भऽ जाइ छथिन। ज्ञान, जे ज्ञान के कारण व्यक्ति नीक काज करै छै, ओ ज्ञाने गड़बड़ भऽ जाओ तऽ ज्ञान बूढ़ हेतै ने, जर्जर हेतै। यदि संसार से वैराग्य नहीं भेल तो धर्म कोन काजक, मंदिर गेनाइ कोन काजक? मंदिर जाके तात्पर्य की छै? भगवानक सेवा पूजा के तात्पर्य की छै? जे गलत चीज से विरक्ति भऽ जाओ आ नीक चीज से आसक्ति भऽ जाओ। सएह ने भेलै? अगर ई नहीं भेल तो भक्ति महारानी दुखी भऽ जाइ छथिन। नारद जी कहलखिन, हे भक्ति महारानी, हम सब बुझि गेलियै बात, ई सब कलयुग के कारण भऽ रहल छै, कियाकि कलयुग के इच्छे छनि जे लोकक कल्याण नहि हो। भक्ति महारानी कहलखिन, कलयुग अगर गड़बड़ छै एतेक तऽ राजा परीक्षिते के शासन काल में कलयुग एलखिन तऽ कलयुग के मारि किया नहि देलखिन? कहलखिन, देखियौ, ओ तऽ उठलखिन मारे के, लेकिन कलयुग में एकटा महान गुण छै। कलयुग में बहुत रास अवगुण भेला के बादो हिनका में एकटा महान गुण छनि। महान गुण की छनि? तऽ यत फलम नास्ति तपसा न योगेन समाधिना तद फलम लभते सम्यक कलो केशव कीर्तना। जे फल जोग समाधि से नहीं भेटते, ओ फल केवल कलयुग में कीर्तन केला से प्राप्त भऽ जेतै व्यक्ति के। कलयुग केवल नाम आधार, कलयुग केवल नाम आधार, सुमिरी सुमिरी नर उतरहि पारा, सुमिर सुमिर नर उतरहि पारा। कलयुग जोग न यज्ञ न ज्ञाना, कलयुग जोग न यज्ञ न ज्ञाना, एक आधार राम गुण गान, एक आधार राम गुण गान। एक आधार राम गुण गाना। कलयुग में अन्य साधन व्यक्ति नियम से नहीं कह सके। कोन चीज नियम से कैल? व्रत है तो नियम से कैल। अहाँके व्रत के दिन नहीं सुतबाक चाही। सबसे बेसी नींद व्रते दिन होइ छै, कनि सुति रहै छै, व्रत में छी। व्रत दिन क्रोध नहीं करबाक चाही, वएह दिन क्रोध हैत। आ ताहिमे यदि केओ कहि दिया कनि खने परसू देख लियौ, कनि चाय बनाउ। व्रत दिन दोसर के घर के जल नहीं पीबाक चाही, से तऽ घुमि कऽ 5 कप चाय जरूर पी ले। व्रत रहलै, शास्त्र में देलखिन ई बात, हम अहाँके कोनो ककरो मजाक नहि करै छी, व्रतक बात कहै छी। तऽ यदि सामान्य व्रत व्यक्ति नियम से नहि कऽ सकैए तऽ और अनुष्ठान कतऽ नियम से कयल हेतै से हमरा कहू। मंत्र शुद्धि, क्रिया शुद्धि, द्रव्य शुद्धि तथैव च। कोनो भी यज्ञ जे पूर्ण रूप से बढ़िया हेतै ताहिके लेल मंत्र शुद्धि हेबाक चाही, ओकर क्रिया शुद्ध हेबाक चाही और ओहिमे द्रव्य सेहो शुद्ध हेबाक चाही, तखन जाके ओकर परिपूर्ण फल प्राप्त होइ छै। लेकिन ई कलयुग में ठीक नहीं छै महाराज। कलयुग में आचारे विचार नहीं छै। चाय अहाँ पीबै, हाथे नहीं धोबै, तमाकुल खेबै, हाथ नहीं धोबै, अहाँ पान खेबै, हाथे नहीं धोबै, अहाँ घर से बाहर निकलबै, पैरे नहीं धोबै, अहाँ चप्पल जूता पहिरने भोजन कऽ लेबै तऽ पवित्रता की रहतै? पवित्रता के तऽ नियम छै महाराज, ओकरा आडंबर नहीं कहियो। पवित्रता पवित्रता के चीज छै। शास्त्र जे आदेश केलखिन, आदेश केलखिन। ताहि दुआरे हे भक्ति महारानी, कलयुग के कारण ई संसार एहन भऽ गेलै हँ जे संसार में कतौ अहाँ नीक चीज नहि देख रहल छियै। भगवानो सहन कऽ रहल छथि, कियाकि ओकर युग छियै, युग धर्म छियै भाई। जाड़ हेतै तऽ जाड़ हेबे करत, गर्मी हेतै तऽ गर्मी। तहिना सतयुग, त्रेता, द्वापर, कलयुग, सब युग अपन अपन धर्म छै। देवर्षि नारद जी ज्ञान वैराग के जगबऽ लगलखिन, वेद वेदांत के द्वारा प्रयास केलखिन तंत्र मंत्र से जे ओकरा ठीक करी, लेकिन ज्ञान वैराग पर कोनो प्रभाव नहि पड़लनि। नारद जी के बड़ा चिंता भेलनि। आकाशवाणी भेलै ओहि समय में, हे नारद जी, उद्यम सफलस्तेयम भविष्यति न संशय। अहाँके जे परिश्रम है व्यर्थ नहीं हैत। लेकिन एहिके लेल अहाँके कोनो बड़का महात्मासँ सम्पर्क करबाक चाही। सत्पुरुषसँ, महात्मासँ, श्रेष्ठ महापुरुषसँ सम्पर्क करू और ओ जना जना अहाँके डायरेक्शन देता तेना तेना काज करू, तखने कल्याण है। जेना गाम घरके डॉक्टर से जखन नहि भेल तऽ कहै छी जाउ दरभंगा, दरभंगा नहि सम्हरल तऽ जाउ पटना, आ पटना नहि सम्हरल तऽ जाउ दिल्ली। तऽ ठीक तहिना यदि अहाँ से नहि सम्हरि रहल है तऽ कोनो श्रेष्ठ महापुरुष से सम्पर्क करू। नारद जी भक्ति महारानी के धैर्य दऽ के विदा भेलै तकै के लेल कतऽ बड़का महात्मा भेटतै। अब जे गाम से गुजरै छै तो गामक महाराज बड़का बड़का महात्मा सब गामे छोड़ि दै छै। जे गाम बाटे क्रॉस करै छथिन, बजियो एहि गाँवमे कोन महात्मा, तऽ गाम घर के जे सामान्य पंडित महात्मा सब घर के छोड़ि देलखिन। देवर्षि नारद जी के जखन पता नहि तऽ हमरा सबके कतऽ से पता? भागऽ एतऽ से, सब भागि जाइ छथिन। पलाय पलायिता कियंतस्तु पलायिता। अंत में नारद जी सोचल गामे गामे जे बौआ रहल छी, एहिसँ बढ़िया जे बद्रीनाथ धामे जाय, कियाकि बद्रीनाथ धाम में स्वयं साक्षात लक्ष्मी नारायण छथिन, ओतहि जाके तपस्या करब, भगवाने से पूछबै। से जे अबैत रही तऽ अहाँके दर्शन भऽ गेल। सरकार सनकादिक ऋषि के अपन कहि रहल छथिन दुख दर्द। सनकादिक जी कहलखिन अहाँ चिंता नहि करू, माँ चिंताम कुरु देवर्षि हर्षम चित्ते समावह, उपाय सुख साध्योत्र वर्तते पूर्व एव ही। अहाँ चिंता नहि करू, अहाँके जे चिंता है ओकर दवाई भगवान पहले से बना देलखिन। की दवाई छियै ओकर दवाई? कहलखिन ओकर दवाई छियै चेहरा पर प्रसन्नता। पहले चेहरा पर कनी प्रसन्नता आनि लिअ। चेहरा पर यदि खुशी नहीं है, प्रसन्नता नहीं है, तो नाना तरह के रोग अहाँके दाबि देत। कियाकि रोगो ओकरे जाके पकड़ै छै जकरा चेहरा पर हंसी नहीं रहै छै। चेहरा के जे मलिन बना के रखने रहब तऽ नाना तरह के दुख दर्द पकड़ने रहत, एहिमे कोनो दू मत नहीं छै। अहाँके जे दुख है नारद जी, ई तऽ भगवान पहले से बना देलखिन। एकर दवाई की? तऽ श्रीमद् भागवतम श्राव्यम शोक दुख विनाशनम। श्रीमद् भागवत कथा के जखने आयोजन हेतै तखने ज्ञानक प्रचार हेतै, तऽ जे बूढ़ भऽ गेलै से जवान हेतै। कोनो भी सामान जे कंपनी बनबै छै महाराज, ओकरा हाथो हाथ मार्केट में व्यक्ति लऽ लै छै तो जवान बनल रहै छै भाई। आ नहि मार्केटक लोक अंठा देलक तऽ अहाँके सामान राखल राखल कंपनी में बूढ़ भऽ जाइ छै, प्रोडक्शन हाउस के बंद करऽ पड़ै छै ओकरा। ज्ञान के जखने प्रचार हेतै तखने ने ज्ञान जवान हेतै। आइ काल्हि जे लोक कहै छै ने बात बात हमरा नहि बुझल अइ, लेकिन आइ काल्हि देखबै सोशल मीडिया के माध्यम से कतेक लोक के नॉलेज भऽ गेलै हँ, जे लोक हरेक व्यक्ति आब धीरे धीरे सब चीज संग्रह भऽ गेलै। लेकिन एकटा टाइम रहै सोशल मीडिया के माध्यम से नहीं रहे ओते कनेक्टिविटी, तो सबके ज्ञान नहीं रहे। अब हरेक चीज लोग के पहले से बुझल रहे छै, यूट्यूब के माध्यम से, फेसबुक के माध्यम से हरेक व्यक्ति कनेक्ट छै महाराज सोशल से। हरेक व्यक्ति के आब धीरे धीरे नॉलेज बढ़ि गेलै। एकर अर्थ की छै? ज्ञान के जतेक प्रचार प्रसार हेतै ज्ञान ओतेक जवान भऽ जेतै। और जखने व्यक्ति के ज्ञान भऽ जेतै जे कोन चीज नीक कोन चीज खराब, तखने व्यक्ति के वैराग्य हेतै। वैराग्य मने की? ई गलत छी, एकरा त्याग कऽ देलियै हम, ई वैराग्य भऽ गेलै चीज से। तें ने छियै ई चीज अधला छियै, नहि करब। तऽ तखने अहाँके ओहि चीजसँ वैराग्य भऽ गेल। जाबे नहि बुझलियै ताबे अहाँ फसल छियै। आइ काल्हि देखै छियै कथा जिनकासँ जान पहचान नहि, हमरा सबके नहि भेंट घाट भेल है तक कहियो, लेकिन ओ नित्य प्रति कथा सुनै छथिन, हुनकर मैसेज अबैए कखन से कथा हेतै से हमरा कहि दिअ, कियाकि हमसब समय पर सरकार कथा सुनै छी। अबेर जे लगमा हमसब गेल रही तऽ हमरा लगे कम से कम 200 आदमी एहन नया आदमी भेटल हेतै, नहि हम हुनका चिन्है छियनि, नहि कहियो देखने हेबनि, लेकिन ओ कहलथि हम रोज अहाँके कथा सुनै छी। आओर की कहू, हमरा घरमे बहुत परिवर्तन भऽ गेल। एक गोटे तऽ भेटलै जे की कहू, हमर बच्चा तऽ बबाजी भऽ गेल, एकरा से लसेर पकड़ि लेलकै, एकरा दुआरे हमसब सब बबाजी भऽ गेलहुँ, कियाकि छोड़ि देलकै माछ मांस खेनाइ अहाँके कथा सुनैत सुनैत, आब हमरो सबके छोड़ऽ पड़त। तऽ हम कहलियै तऽ बढ़िआँ ने, तऽ अहाँके तऽ बढ़िएँ जे आब घाटा नहि रहत, एते रुपैआके बचत भऽ गेल। एहि सब चीज पर कोनो कम खर्च छै भाय? 12 मसाला 13 स्वाद में ई तऽ नहि छै खर्च कम छै। तऽ चलू एते बचत तऽ करे करेलक अहाँके बच्चा, हुनका बड़ा खुशी रहनि। एहि बच्चा दुआरे हमसब सब जे छै से आब कथा सुनै छी। तऽ जखने ज्ञानके प्रचार प्रसार हेतै तऽ ज्ञान जवान हेतै। श्रीमद् भागवत कथा तऽ भक्ति ज्ञान वैराग्य के संयुक्त संगम त्रिवेणी ग्रंथ छथिन। भागवत मने की? जिसमें भक्ति का प्रतिपादन हो, ज्ञान का प्रतिपादन हो और वैराग्य का प्रतिपादन हो, वही उसी ग्रंथ का नाम श्रीमद् भागवत महापुराण है। तैं भागवत कथा का आयोजन करू, भक्ति ज्ञान वैराग्य एकदम स्वस्थ भऽ जेतै। नारद जी कहलखिन, सरकार, तऽ अहाँ सनक वक्ता कतऽ भेटता? हमरा अहीं सुना दिया। हम कतऽ करी सेहो कहि दिया, केना करी सेहो कहू। सनकादिक ऋषि कहलखिन, सबसँ सुन्दर जगह छै हरिद्वार, चलू हरिद्वार में जाके कथा सुने। कहलखिन, बद्रीनाथ धाम में किया ने? कहलखिन, देखियौ, बद्रीनाथ में यदि अहाँ कथा करबे करबै, एतऽ महात्मा सबके फुर्सत नहि छनि हिनका सबके तपस्या से, कियाकि ई तऽ महाराज भजन सत्संग कऽ के आबि कऽ नित्य सिद्ध भऽ गेल छथि। हिनका आब कोनो चीजके आवश्यकते नहि छनि, ओ भगवानमे लागल छथि। जरूरी तऽ ओकरा छै जे भगवान से दूर है। तऽ बद्रीनाथ धाम छै पहाड़ी इलाका, हरिद्वार में आबि कऽ समतल भऽ जाइ छै। एहन जगह चलू जे लग से दिल्लियो वाला लोक सबके सुविधा भऽ जेतै आबि जायत, हरिद्वारो के लोक सबके सुविधा भऽ जेतै आबि जायत, उत्तर प्रदेशो के लोक सबके सुविधा भऽ जेतै आबि जेतै। आ यदि ऊपरो से हेतनि महात्मा सबके तऽ ओहो सब घुसकैत घुसकैत आबि जेता अपन। आ कहीं एतऽ जमघट कऽ देबै तऽ महाराज डिस्टर्ब हेतै महात्मा सबके, तैं एतऽ छोड़ि दियौ, चलू हरिद्वार। हरिद्वारमे आबि कऽ गद्दी लगलै, सब गोटे कथा सुनऽ लगलै। कथाके जखन आयोजन भेलै महाराज, हल्ला भऽ गेलै। एहन हल्ला आइ तक भेले नहि रहै। गंगा तटम समा जगमुह कथा पानाय सत्वराह। लोक सब महाराज दौड़ दौड़ के आबऽ लगलखिन, से चौदहो भुवन के लोक एलै कथा सुने। देवता, दानव, मानव, यक्ष, गंधर्व, किन्नर, वेद भगवान, शास्त्र, पुराण, उपनिषद, समस्त तीर्थ पहुंच गेलखिन। आ जकरा सबके रहै कनि गौरव जे हमरा पत्र नहि भेटल, किया जायब, तऽ भृगु जी महाराज जा जा कऽ ओकरा सबके सबके समेट समेट के, चलू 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 चलू, रुसू नहि, रुसू नहि, चलू चलू। अरे, ई सभक कल्याण के लेल भऽ रहल छै, ई केवल हुनके टा नहि छियनि। और भगवानक कथा में कोनो निमंत्रण आमंत्रण के काज नहीं छै। भगवानक कथा बाबा धाम से ककरा पत्र भेटै छै? जबै जाओ गंगा लऽ कऽ, आइ तक भेटलै ककरो पत्र बाबा के नाम से? मन में भाव ये पहुंच जाइ छै। माता पिता पत्र दै छथिन, बौआ तोरा देखै के बड मन भऽ रहल। पत्र लिख तऽ नहि, सेवा में सबने निवेदन यह है कि, से तऽ नहि होइ छै। बस भऽ गेलै, मन में विचार भेलै, आकांक्षा, लोग पहुंच जाइ। मित्र के एहिठमा मित्र बिना बजेने जाइए, माता पिता के एहिठमा बिना बजेने, गुरु के एहिठमा और भगवान के यदि कोनो भी चीज भऽ रहल छै, ओहिमे बिना बजेनो जेबाक चाही, कियाकि व्यक्तिगत हमर अहाँके फायदा है। सब गोटे एलखिन हेँ। श्री भागवत पीयूष पानाय रस लंपटा। जे सब रस प्रेमी रहे, भागवत प्रेमी, ओ सब आबि आबि कऽ बैसऽ लगलथि। भृगुर वशिष्ठ वनश्च गौतमो मेधा तिथिर्देव देवरातो। भृगु जी महाराज, वशिष्ठ जी महाराज, च्यवन जी, गौतम जी, सब आबि आबि कऽ सुनऽ लगलखिन महाराज। भगवान के असली शोभा की छथिन? भगत। जे जगह पर जतेक भगत, भगवान के ओतेक हृदय में प्रसन्नता होइ छै। भगवानो के नहि रहल गेलै, भगवानो पहुंच गेलखिन महाराज। तैं बड़ा सुंदर एकटा भजन छै, जो भक्त नहीं होंगे भगवान कहाँ होंगे। जब भक्त नहीं होंगे भगवान कहाँ होंगे। भक्त नहीं होंगे भगवान कहाँ होंगे। जब भक्त नहीं होंगे भगवान कहाँ होंगे। जब भक्त नहीं होंगे भगवान कहाँ होंगे। जब भक्त नहीं होंगे भगवान कहाँ होंगे। हर एक समस्या का, एक समस्या का समाधान कहाँ होंगे। एक समस्या का समाधान कहाँ। और ज्ञान भी होता है। ज्ञानी भी हुए लाखों और ज्ञान भी होता है, और ज्ञान भी होता है, पर कन्याओं जैसे, कन्याओं जैसे महादान कहाँ होंगे, कन्याओं जैसे मेहमान कहाँ होंगे, जब भक्त नहीं होंगे भगवान कहाँ। मेहमान भी आते हैं, मेहमानी भी होती है। मेहमान भी आते हैं, मेहमानी भी होती है, मेहमानी भी होती है, मेहमानी भी होती है, और सुदामा के जैसे, सुदामा के जैसे मेहमान कहाँ होंगे, सुदामा के जैसे मेहमान कहाँ होंगे, जब भक्त नहीं होंगे भगवान कहाँ होंगे। श्री राधे श्याम जय हो। दानी भी हुए लाखों और दान भी होता है। दानी भी हुए लाखों और दान भी होता है, और दान भी होता है, और कन्याओं जैसे, कन्याओं जैसे महादान कहाँ होंगे, कन्याओं जैसे महादान कहाँ होंगे, भक्त नहीं होंगे भगवान कहाँ होंगे। जब भक्त नहीं होंगे भगवान कहाँ होंगे, जब भक्त नहीं होंगे भगवान कहाँ होंगे। हर एक समस्या का, एक समस्या का समाधान कहाँ होंगे, एक समस्या का समाधान कहाँ होंगे, भक्त नहीं होंगे भगवान कहाँ होंगे, भक्त नहीं होंगे भगवान कहाँ होंगे, भगवान कहाँ होंगे, भगवान कहाँ। बड़का बड़का महात्मा सब कथा श्रवण करे लेलखिन। योगेश्वरो व्यास पराशरो च छाया शुको जाजली जहण मुखिया। व्यास भगवान, व्यास जी के पिताजी पराशर जी, पराशर जी के पिता शक्ति ऋषि, शक्ति ऋषि के पिताजी वशिष्ठ ऋषि, एहन एहन महात्मा सब एलखिन कथा श्रवण करे ले। बड़ा जय जयकार भेलै महाराज। सनकादिक ऋषि गद्दी प्रवेश के पहले महात्म कथा सुनेलखिन और कहै छथिन यस्य श्रवण मात्रेण मुक्ति करतले स्थिता। जिनकर कथा सुनला मात्र से मुक्ति हाथ में आबि जाइ छथिन, मुक्ति मुट्ठी में। कियाकि भक्ति महारानी के दासी के नाम मुक्ति महारानी छियै। भक्ति के जखन भगवान पठेलखिन जगत में जाओ सबके कल्याण करियो, भक्ति महारानी के दासी मुक्ति बनि केलखिन, तो मुक्ति महारानी हाथ में आबि जाइ छथिन। एहिमे महात्म की छै? कहलखिन 18,000 श्लोक, 12 स्कंद, 335 अध्याय। सुखदेव भगवान राजा परीक्षित के कथा सुनेलखिन, ओ कथा छै महाराज। ग्रंथोष्टादश सहस्रो द्वादश स्कंद संमितः परीक्षित सुख संवाद शृणु भागवतम च तत्। एहि भागवत कथा के जे केओ श्रवण करै छै तऽ भगवान श्री हरि हृदय में आबि कऽ बैस जाइ छथिन। सदा सेव्या सदा सेव्या श्रीमद् भागवती कथा। जे केओ कथा के श्रवण करै छै भगवान हृदय में आबि कऽ बैस जाइ छथिन और ओ व्यक्ति के शरीर से सबटा पाप नष्ट भऽ जाइ छै। जन्म कोटि कृतम पापम नश्यते नात्र संशय। एक दिन जे व्यक्ति श्रवण करे ताहिमे करोड़ों जन्म के पाप नष्ट भऽ जाइ छै एक दिन में। आ यदि रोज सुने तऽ कहलखिन महाराज ओ तऽ एतेक निर्मल भऽ जाइ छथि जे भगवान हुनका हृदय में आबि कऽ डेरे खसा दै छथिन कि आब एतऽ से हम जेबे नहि करबा। निर्मल मन जन सो मही पावा। एक दिन कथा सुनला में, लेकिन सिद्धांत पूर्वक सुनबाक चाही, मन मारि कऽ सुनबाक चाही, मन के पवित्र कऽ के सुनबाक चाही, एकनिष्ठ भाव से सुनबाक चाही, ई हमर कल्याण करत एहि भावना से सुनबाक चाही, भवसागर से उद्धार हेबाक एहि भावना से सुनबाक चाही। नहि टाइम पास कऽ रहल छी, टाइम पास वाला के टाइमे पास वाला फल, जकर जेहन भावना हो। श्लोकम श्लोकार्ध पादम वा पठेत भागवतम च यः। भागवत के एते महिमा छनि कि अगर पूरा नहीं भागवत सुनल हुए तो एकोटा श्लोक यदि श्रवण करै छथि व्यक्ति तो कहलखिन महाराज राजसूय अश्वमेध यज्ञ के फल प्राप्त होइ छनि एकटा श्लोक में। जेना कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः। ये श्लोक जेना पूरा भेलै, एकटा श्लोक यदि सुनि लिअ एक मने रोज एकटा के, तऽ एक दिन में राजसूय और अश्वमेध यज्ञ के पुण्य प्राप्त भऽ जाइ छै। एकटा अश्वमेध यज्ञ करे में 365 दिन लगै छै, सामान्य यज्ञ नहीं छियै। अश्वमेध यज्ञ में 365 दिन लगै छै, यानी जजमान के 365 दिन तक व्रत करऽ पड़ै छै, सामान्य नहीं छै। जे चक्रवर्ती सम्राट हो वह व्यक्ति राजसूय अश्वमेध यज्ञ कऽ सकैए। दशरथ जी केने रहथि, युधिष्ठिर जी केने रहथि, सब नहीं कऽ सके। दुर्योधन नहीं कर सकला, कर्ण नहीं कऽ सकला, जरासंधो के नहीं कयल भेलै। चक्रवर्ती सम्राट जे हो वह कऽ सके। आ ओ पुण्य एकटा श्लोक में भगवान दऽ रहल छथिन। किछु व्यक्ति जे आलस्यवान व्यक्ति, आलसी व्यक्ति, ओ कहलखिन सरकार अगर एकोटा से नहीं है तऽ एकोटा पाठ नहीं कयल हुए, कहलखिन चलू अधे श्लोकार्धम, अधेय श्लोक पाठ करू। एहनो लोक होइ छै ने जकरा आलस होइ छै, एतेक टा श्लोक रोज पढ़ऽ पड़तै, चलू अधेय करू। किछु कोई व्यक्ति एहन जे अधो नहि भेलै ओकरा, सरकार कनि और कनि कम भऽ जैतै, कहलखिन श्लोकार्धम श्लोक पादम बा। जेना एकटा श्लोक में 4 गो चरण छै, कृष्णाय वासुदेवाय एक चरण, हरे परमात्मने एक चरण, प्रणत क्लेशनाशाय तेसर चरण, गोविंदाय नमो नमः चारिम चरण। जकरा पूरा नहीं भेलै तऽ आधा, आ अधो नहीं भेलै तऽ एक हिस्सा, चारिम चरण। चारिम चरण की छियै? गोविंदाय नमो नमः। एतनो यदि कहि देतै महाराज तहियो ओकरा नित्य राजसूय अश्वमेध यज्ञ के फल प्राप्त हेतै। तैं प्रेम से कहियो सब गोटे गोविंदाय नमो नमः। गोविंदाय नमो नमः। गोविंदाय नमो नमः। गोविंदाय नमो नमः। तो उक्तम भागवतम नित्यम कृतम च हरिचिंतनम। जे रोज भागवत के पाठ करै छथि, भगवान के चिंतन करै छथि, तुलसी गाछ में जल दै छथिन और गैया के सेवा करै छथि, ई चारू सेवा एक रंग कहल गेलै। भगवानके आँखि बंद कऽ के ध्यान करियौ, भगवानक भागवत सुनू, तुलसी में जल दियो रोज। तुलसी में नियम छै रोज जल, एकर नहीं छै जे आइ दियो काल्हि नहीं दियो, से नहीं छै। तोड़े के नियम छै, शुक्र दिन नहीं तोड़ू, एकादशी के नहीं तोड़ू, पूर्णिमा अमावस्या के नहीं तोड़ू, संक्रांति दिन नहीं तोड़ू, रात के नहीं तोड़ू, ई सब नियम देलखिन। ओहि समय में यदि आवश्यकता है तो तुलसी गाछ के नीचा बहुत झरल रहे छथिन तुलसी, आ सुखायलो तुलसी से काज कऽ सकै छी, ओहिमे कोनो दोख नहि छै। नहीं यदि एक दिन तोड़ि लेलहुँ तो 3 दिन तक चला सकै छी, एक दिन तोड़लहुँ तो 3 दिन तक चढ़ाउ, इन जरूर रोजे रोजे तोड़े के नहि काज छै। लेकिन जल दै के कोनो नियम नहि छै, रोज जल अर्पण करबाक चाही। तो तुलसी गाछ में जल देने, गैया के सेवा केने, भागवत सुनने आ भगवान के याद केने, चारू बराबर एके रंग पुण्य होइ छै। प्रीत्या तस्यैव वैकुंठम गोविंदोपि प्रयच्छति। जे रोज किछु ने किछु 5 मिनट 1 मिनट भागवत कथा सुनै छथि, रोज तुलसी में जल दै छथिन, रोज गाय के सेवा किछु ने किछु कऽ लै छथि, रोज 5 मिनट भगवान के स्मरण कऽ लै छथि, सुतलो में राति में सुतैयो काल में अहाँ सुतलो सुतलो भगवान के स्मरण कऽ लिअ, भोर में नींद टूटल तखनो भगवान के याद कऽ लियौ। एहन व्यक्ति के भगवान कहलखिन प्रेम पूर्वक वैकुंठ दऽ दै छथिन, प्रीत्या तस्यैव प्रदान करै छथिन। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। और वो व्यक्ति महाराज अभागा है जकरा जीवन में चीज के प्राप्ति नहीं होइ छै। आजन्म मात्र में वेदन सठेन किंचित चित्तम विधाय सुख शास्त्र कथा न बीता चांडाल वच खरवद वदते न नीतम मिथ्या सुजन्म जननी जन दुख भाजा। कहलखिन वो व्यक्ति गधा के समान है, वो चांडाल के समान है, जो मानव जीवन धारण क कथा नहीं सुनलक, भक्ति नहीं कलक, तुलसी में जल नहीं देलक, गैया के सेवा नहीं कलक, ओकर जन्म निरर्थक छै। आ गरुड़ पुराण सुनियो, गरुड़ पुराण में यमदूत कहै छथिन ओ पापी जीव से जे तोरा जीवन में कहियो गाय के नहीं खुआल भेलो, तू कहि सकै छह तीर्थ नहीं गेलहुँ, भजन नहीं केलहुँ, दान नहीं केलहुँ, तोरा गाय के खुआल भेलो कि नहीं? तो नहीं, नहीं भेल तो तखन मर। यमराज के दूत कहै छथिन जे अगर तू एको कौर गैया के खुआ देने रहिती तो तोरा नरक में नहीं आबऽ पड़तौ। अरे तोरा अतिथि के जल नहीं पियाल भेलो? नहीं सरकार नहीं, जानवरों सबके नहीं पियाल भेलो तोरा। अगर तू पशु पक्षी के दाना दऽ देती तो तोरा नरक में नहीं आबऽ पड़तौ। सनातन धर्म के महत्ता कतेक छै देखियौ। अब जुड़ शीतल आबि रहल छै, जल दान हेतै कि नहीं हेतै? घैला में जल भरि के दान लोग करै छथिन कि अपना? किया? अगर अहाँ जलो कम से कम जीवन में ठीक छै, अहाँके महग चीज नहीं दान कयल भेल, सस्ता जले छै, तऽ जलो अगर कम से कम दान भऽ गेल अहाँके जीवन में तऽ अहाँके नरक नहीं जाय पड़त, गारंटी छै। मनुख छोड़ि दियौ खुएनाइ, जानवरों के अगर खुआ लेलहुँ तऽ नरक में नहीं जाय पड़त अहाँके। कतेक महाराज सिस्टम सुंदर छै देखियौ। और अगर ओहो नहीं कयल हेतै तखन के बचेतै से हमरा कहू। भागवत कथा की अलौकिक महिमा सुनि के भक्ति महारानी ज्ञान वैराग्य जवान भऽ गेलखिन, तीनू स्वस्थ भऽ गेलखिन। कथे जहने प्रचार भेलै तऽ खूब भक्ति भेलै लोकके, खूब ज्ञान सुनलकै, खूब वैराग्य भेलै, तीनू गोटे जवान भऽ के आबि गेलखिन, नाचऽ लगलखिन महाराज। सप्ताह श्रवणम तेन सर्वेभ्योप्यधिकं कृतं साधनानि तिरस्कृत्य कलो धर्मोऽयमीरितः दुख दारिद्र दौर्भाग्य पाप प्रक्षालनाय च। जीवन में दुख है, भगवान कथा सुनू। दरिद्रता है, भगवान कथा सुनू। यदि अहाँके जीवन में दुर्भाग्य है तैयो भगवान कथा सुनू। पाप अधिक भऽ गेल तैयो भगवान कथा सुनू। धर्म अधिक है तैयो सुनू, कियाकि ई अहाँके काज दे। समय निकालि के 1 मिनट 5 मिनट 1 घड़ी आधी घड़ी आदि में पुनियाद तुलसी संगति साधु की हरहि कोटि अपराध। 1 घड़ी 24 मिनट, आधी घड़ी 12 मिनट, आदि में पुनियाद 6 मिनट। अगर 6 मिनट प्रेम से श्रवण कऽ लै छी अहाँ, जीवन उदार छै। एक अहाँके छथिन भगवान खोटा ठोकने रहू, दोसर काज नहीं करू, सब काज करू भाई, समय बचैया लेकिन करू, अवश्य करू। 5 मिनट करू, मन से करू। करते कर्म करो विधि नाना, मन राखो जहाँ कृपा निधाना। ई मोन केना भगवान पर जेतै? जखन कथा सुनबै तखने, कियाकि जकरा विषयमे लोक सुनै छै ओकरे पर मन व्यक्ति के जाइ छै। नीक सुनबै तैयो नीक व्यक्ति पर मोन जायत, खराब सुनबै तऽ खराबे चीज पर मोन जायत। सुनले से जाइ छै मोन। ई यदि बंद रहो तऽ मन नहि जेतै कतौ, सुनले पर मन जाइ छै। चल ने मैच होइ छै, मोन चलि गेलै। चल ने होइ छै होटल से, मोन चलि जाइ छै वस्तु पर। सुनैत देरी मन चलि जाइ छै महाराज। तैं भगवान के यदि अहाँ भगवान में मन के लगेबाक है तो भगवान के विषय में सुनऽ पड़त, और ई सुनै देरी मन पहुंच जाइ छै। भक्ति महारानी के ज्ञान वैराग के कल्याण भेलनि। तीनू गोटे आशीर्वाद देलखिन देवर्षि नारद जी के। नारद जी कहलखिन हमरा आशीर्वाद देलासँ नहि हैत, ई हमरा आशीर्वाद दिअ जे अजुका बाद यदि कोनो भी जगह पर भगवान के कथा होइन आ जे केओ सुनै लए आबि जाइत हुनका हृदय में जाकऽ अहाँ तीनू गोटे बैस जाइयन तऽ भगवान हुनकर उद्धार कऽ देथिन। भक्ति महारानी ओहि दिनसँ सिद्धांते बना देलखिन तऽ जे केओ कथा सुनै लए भगवान के आबि जेतनि ओकर मौका नहि देखबै हम, ओकर जात पात नहि देखबै हम, ओकर हृदय में जाकऽ ओकर उद्धार। न पावहि प्राणी। भगतहीन नर सोहै कैसे, भगतहीन नर सोवै कैसे, भगतहीन नर सोहै कैसे, भगतहीन नर सोवै कैसे, लवन बिना बहु व्यंजन जैसे, लवन बिना बहु व्यंजन जैसे, जल बिनु बारिद देखिए जैसे, जल बिनु बारूद देखी भगति तात अनुपम सुख मूला, भगति तात अनुपम सुख मूला, मिलई जे संत हो अनुकूला, मिलई जे संत हो अनुकूला। भक्ति सुतंत्र परम गुण खानी, इनका में बड़ गुण छनि, लेकिन एकटा चीज छनि जे स्वतंत्र छथिन, इनका पर शासन नहीं छनि ककरो, भक्ति पर ककरो शासन नहीं। भव भव विभव पराभव कारणी विश्व विमोहनी स्वभस विहारणी, अपना इच्छा हेतनि तखने जेथिन। बिनु सत्संग न पावहि प्राणी, अगर सत्संग नहीं करबै तो भक्ति महारानी नहीं भेटती, और अगर भक्ति नहीं भेटल तो जीवन केहन तो जना बिना नून के तरुआ, बिना नून के तरकारी। उदाहरणों केहन देलखिन से देखियौ, पाहुन बड़ सुंदर, तिलकोर बड़ सुंदर, आ ओहिमे नून नहीं तो नहीं पाहुन बढ़िया नहीं तिलकोर बढ़िया, कियाकि पाहुन के मोने खट्टा भऽ जेतै भाई, ई तिलकोर तो बड़ सुंदर लेकिन नून नहीं रहे, आ वो पाहुनो के मोन माहुर उमहर उमहर तिलकोर के से माहुर, ओ चंगेरा के चंगेरा छानल ओहिना रहि गेल, आ तिलकोर में समस्या छै, ऊपर से नूनो नहीं मिला सकै छी, एहिमे तो भीतरे में तो ऊपर से नून देल जाइ छै तिलकोर में। कहलखिन ठीक तहिना भगतिहीन नर सोहै कैसे, लवन बिना बहु व्यंजन जैसे। तैं एतेक सुंदर तरकारी, एतेक सुंदर तरुआ, लोक ई नहि पूछै छै धनिया केहन, हल्दी केहन, तेल केहन, से सब नहि पूछै छै, खाली इएह पूछै छै नमक केहन, से केहन, नून के बैलेंस ठीक रहो सब ठीक। जीवन केहनो अहाँके बढ़िया है, लेकिन अहाँके जीवन में भक्ति नहीं है, अहाँके जीवन बढ़िया नहीं। लवन बिना भोजन जैसे। तो भक्ति महारानी कना भेटतीन तो मिलई जो संत हो ही अनुकूला, कोनो संत मुनि महात्मा गुरु भेट जता हुनके कृपा से भक्ति महारानी प्राप्त होइ छथिन। भक्ति महारानी कल्याण भेलनि। देवर्षि नारद जी पूछे छथिन आब ई हमरा कहू जे कथा सुनला से ककर ककर कल्याण भेलै, ककर ककर कल्याण होइ छै, कोन कोन पाप नष्ट होइ छै से कहू। सनकादिक ऋषि कहलखिन जे मनुष्य जीवन में पापे टा करैत हुए, धर्म कहियो भेबे नहि केलै जीवन में। ये मानवा पाप कृतस्तु सर्वदा सदा दुराचार रता कुमार्गगा क्रोधाग्नि दग्धा कुटिलाश्च कामिनः सप्ताह यज्ञेन कलौ पुनंति ते। जे जीवन में कहियो धर्म नहि केने हुए, सदैव पापे पाप करैत हुए, माता पिता से के सेवा से वंचित, गौ हत्यारा, ब्रह्म हत्यारा, मदरा पान करे वाला, स्वर्ण चोरी करे वाला, कुसंग करे वाला, बच्चा के हत्या करे वाला, स्त्री के हत्या करे वाला, अनेक तरह के जे दुष्कर्म पाप छै, एकरा संगे रहे वाला महापापी, संग में रहे वाला के सेहो पाप लागि जाइ छै। एहन जे व्यक्ति छथि ओहो व्यक्ति पवित्र भऽ जाइ छथि। जे व्यक्ति मन से, वाणी से, शरीर से पाप करै छथि, एहनो व्यक्ति पवित्र भऽ जाइ छथि। केवल 7 दिन में इतिहास सुना देलखिन। भारतवर्ष के एकटा प्रसिद्ध इतिहास छै, अपना देश में आत्मदेव नामक ब्राह्मण रहै छलाह। आत्मदेव पुरे तस्मिन सर्ववेद विशारद। महान ज्ञानी, महान विद्वान आत्मदेव जी नामक ब्राह्मण पंडित, चारू वेद के निष्णात विद्वान। हिनकर श्रीमती जी धर्मपत्नी के नाम धुंधली महारानी, धुंधली जी। हाँ, एहिमे श्री श्री 108 चाहे श्री श्री 1008 चाहे श्री श्री 1,00,008 लगा देबै तैयो कमे पड़त। एहन कैटेगरी के धर्मपत्नी, हिनकर शासन पूरा गाम पर। धुंधली महारानी, धुंधली महारानी केहन तऽ लोकवार्ता रता क्रूरा प्रायसो बहुजल्पिका। जेना हिनका बर के चारू वेदक डिग्री रहनि, तहिना हिनका 100 डिग्री रहनि। कथी के डिग्री? झगड़ा करे के डिग्री, निंदा करे के डिग्री, मारि करे के डिग्री, कंजूस नंबर 1 डिग्री, कृपणा कलह प्रिया, 1 नंबर के कंजूस। चौवन्नी है तक हिनका हाथ से क्यों नहीं देखलक, नहीं कहै छै चौवन्नी नहीं देतो। और 1 नंबर के कलह कारिणी, 1 नंबर के बदमाश, प्रायसो बहुजल्पिका, हरदम झगड़े करैत रहै छलै लोक से, तेहन स्वभाव हिनकर रहनि। लेकिन एतेक रास सुंदर सुंदर डिग्री भेला के बादो आइ तक कहियो बर कनिया के झगड़ा नहीं भेलै। कहियो भले संसार से झगड़ा भऽ गेलै धुंधली के, लेकिन अपना बर से झगड़ा, भरि गाम से झगड़ा कऽ ले, लेकिन बर कनिया कहियो झगड़ा नहीं भेलै। ई भऽ सकैया? आइ काल्हि देखबै गाम से भले झगड़ा नहीं हो, लेकिन बर से तऽ निश्चिते छै भाई, गारंटी छै ए बेटा करतै। लेकिन धुंधली के नहीं भेलै। तऽ पुछलखिन किया नहि भेलै? कहलखिन एहि दुआरे जे बर अपन हाथ जोड़ने रहै छलखिन हेँ जे अहाँ जे करी सएह हेतै सरकार, अहीं हमर मालिक, हम अहाँके नौकर, हम तऽ अहाँके सेवक छी, सब ते सेवक धर्म कठोर, अहीँके शासन सत्ता छै, जे करी। पत्नीके मन खुश रहै छलै। आधा उम्र बीत गेलनि, लेकिन संतानके मुँह नहि देखलखिन। पश्चात धर्मा, आधा उम्र बीत गेलाके बाद धर्म कर्म केलथि, लेकिन संतान नहि भेलै। संतान नहि भेलनि तऽ आत्मजीवी के कष्ट भेलनि। चलि गेला जंगल, जंगले में जाके आत्महत्या कऽ ले। तऽ गाम पर किया नहि आत्महत्या करबियौ? तऽ लोक बुझि जेतै चारू वेदक पंडित आत्महत्या कऽ लेलनि। आ जंगल में यदि कहीं मरि जाए तऽ लोक बुझतै बाघ सिंह खा लेलक। पंडित जी के नाम जस रहे, जस प्रतिष्ठा वाला सबके बड़ा दिक्कत होइ छै। किछु जे काज करत से नुकाइए करब, लोक नहि देखे। जंगल गेला तऽ एकटा महात्मा जी के दृष्टि पड़लनि, सन्यासी महात्मा। एलखिन लगमे, कथम ब्रह्मण दीन मुख कुतश्चिंता तुरो भवान। हे ब्राह्मण देवता, अहाँ किया दुखी छी? अहाँके जे मुखमंडल पर चिंता के लकीर देख रहल छी हम, हमरा बड़ा कष्ट भऽ रहल है। अहाँ अपन कहू दुखक कारण। कहलखिन हम की की कहू, एकटा रहे तखन ने। धिग जीवितम प्रजाहीनम धिगृहम च प्रजाम बिना धिग धनम चाणपत्यस्य धिग कुलम संततिम बिना। हमर देल अन्न धन देवता और ब्राह्मण स्वीकार नहीं करी छथि। पितर के तर्पण करै छी, हाथक जल गर्म भऽ जाइए, कियाकि हमरा संतान नहि है। संतान के वियोग में हम आत्महत्या करे लेलहुँ। हे महात्मा जी, बाजार से सब्जी कीन कऽ नै छी, गाम पर अबैत अबैत ओ सड़ि जाइ छै। गाछ रोपै छी ओहिमे फल नहि होइ छै, गाय पोसलहुँ ओहो बाजे भऽ गेलै। कतहु जे धियापुता देख लेतियै तऽ हमर नैन जुड़ा जैता, से नहि भेल। यह हमर दुखक कारण है। अगर हमरा संतान नहीं है तो आत्महत्या कऽ लेब। महात्मा जी सोचले जे विद्वान ब्राह्मण है, यदि एहन चेला अपना पार्टी में भऽ जाओ कतेक लोक के कल्याण हेतै, अपना पार्टी में कऽ लै छी। कहलखिन गृहस्थ जीवन में की राखल छै पंडीजी, किया अहाँ चक्कर में पड़ल छी? अरे राया सगर के 60,000 बेटा भेलनि, ओहो दुख केला, कष्ट भेलनि बेटा सबसँ, बेटा सब मरि गेलनि, ओहि चिंता में अपनो चलि गेला। चित्रकेतु के एकटा भेलनि तैयो घर नहि बसलनि। संतान से तऽ ककरा सुख भेलै से हमरा कहू। और अहाँके जे हम ललाट देखै छी, एहिमे जे लकीर है ओहिमे अहाँके लिखल है सप्त जन्मावधि पुत्र, सप्त जन्मावधि तव पुत्रो नैव च नैव च। 7 जन्मक 7 जन्म तक संतानक सुख नहीं है। ताहि दुआरे हम अहाँके चलू संन्यास धर्म, महात्मा बनि जाओ, हमरा संगे चलू, लाखों जीव के कल्याण भऽ जेतै। आब जे सुनलखिन 7 जन्म नहि तऽ और बपहारि तोड़ऽ लगल। कहलखिन गुरुजी हम तऽ आयल रही जे एहि बेर मरब तऽ अगिला बेर बेटा भऽ जाय, लेकिन अहाँ तऽ 7 जन्म तक लॉक कऽ देलियै, आब तऽ और कष्ट यदि मर एहिके लेल तऽ 7 बेर मरऽ पड़त, 7 बेर जन्मऽ पड़त। आब एहि दुख के दूर करत। लेकिन हमरा ई पता चलि गेल जे हमर ललाट देख कऽ कहि सकैए जे अहाँके बेटा नहि हैत, हमरा बेटा दऽ सकैए। जे ललाट देख सकैए से बहुत किछु कऽ सकैए। आब यदि अहाँ हमरा बेटा नहि देब तऽ अहीँके पैर पकड़ि कऽ प्राण त्याग कऽ देबै, ई ब्रह्मत्याग दोष अहीँके लागत। महात्मा जी कहलखिन देखियौ आए थे हरि भजन को ओटन लगे कपास, हम तऽ आयल रही एकटा चेला मुड़ि लेब, ई तऽ हमरे पकड़ि लेलक, अब तऽ अपटी खेत में पकड़ेलहुँ। महात्मा जी कहलखिन जे अहाँ ई चक्कर सब छोड़ू सरकार, नहीं नहीं आप तऽ बिना तस्याग्रहम समालोक्य जना हुए तना हमरा दिया। महात्मा जी त्रिकालदर्शी ध्यान कऽ के देखलखिन, हिनकर जे श्रीमती जी तिनकर पूरा बायोडाटा सामने आबि गेलै, स्कैन कऽ लेलखिन एके बेर में। तुरंत अपना झोड़ी से फल निकालि के देलखिन, कहलखिन देखियौ देव जरूर, बेटा है जरूर, लेकिन एहिके लेल अहाँके धर्म पत्नी के किछु नियम करऽ पड़तै। सरकार सब नियम करथिन, अहाँ दियौ तऽ एतेक विश्वास कनिया पर की सब करऽ पड़तनि से कहू। कहलखिन सत्यम शौचम दया दानम एक भक्तम तु भोजनम। सबसे पहले तो झूठ बजनाइ छोड़ऽ पड़तै, जकर वो खेतिए रहे, खेतिए करे वो झूठ। सत्य बाजऽ पड़तनि, पवित्रता में रहऽ पड़तनि। ओ नहाइते नहीं छलै, नहाइते नहीं छलै कखनो। सबसे पहले भोजने करे हो। लोग जे पूछे पहले खाए किया छी तऽ गरिएबे ओकरा ने, तऽ कनि दम तऽ चाही। अरे भाई जे जनरेटर बेसी चलते हो पेट्रोलो तो पीते हो, वो जे झगड़ा करे से ओकरा बड़ मेहनत होते, पहले भोरे भोरे अपन भोजने दऽ दे। शरीर जब बलगर रहत तऽ मारो कए ले। पवित्रता से रह पड़तै, दया पूर्वक रह पड़तै, दान सेहो करऽ पड़तै। गर्भिणी नारी के दान करबाक चाही रोज किछु ने किछु, संतान के मंगल कामना के लेल किछु ने किछु दान करबाक चाही। अंतिम देलखिन एक भक्तम तु भोजनम, एके बेर भोजन करबाक चाही गर्भवती नारी के। ई तऽ 10 बेर खाए, लेकिन बर एके बेर गारंटी लऽ लेलखिन सब भऽ जेतै, आ दियौ तऽ ओ आनि कऽ देलखिन श्रीमती जी के। श्रीमती जी कहलखिन खा लेबै अहाँ जाउ, अहाँके काज छलै पहुँचेनाइ, हमर काज छियै खेनाइ, आब अहाँ जाउ। बर के डरो होइ छलै ने, अपन चलि गेलथि। आब ई अहाँके मीटिंग केलकै धुंधली, सखी बहिन पास के बजेलकै आ लगलै माथा पीटऽ, की कहू बहिन हमर दुर्मतिया, एहन अभागल वर्ष हमर बियाह भऽ गेल, ज्ञाने बुद्धि नहि छै। जे कोनो महात्मा कतौ भेट गेल ठकि लै छै फल तल दऽ, कहै छै बेटा है। आइ तक अहाँ सुनलियै फल खेलासँ बच्चा होइ छै? और यदि कहीं बच्चा होइ छै तऽ फल गर्भेण फल भक्षेण गर्भस्याद गर्भेणोदर वृद्धिता। हमरा सनक सुकुमार लोग जे फल खेतै बच्चा हेतै पेट में, घरक काज कयल हेतै एकोटा, देह में ताकत रहतै, घरक काज के करत, शक्ति कम भऽ जायत। और जखने बच्चा है तऽ पेट दिने दिने बढ़तै, तऽ हम तऽ मरले छी, कहीं बच्चा उल्टा पुल्टा भऽ गेलै तऽ गेलहुँ। ई काज के करे? और कहीं यदि गाम में आगि तागि लागि गेलै, दैवात घाटी व्रजेद ग्रामे गर्भणी पलायेद कथम, कहीं चोर तोर आबि गेलै, सब भागि जेतै, हमही टा पकड़ा जायब। घर में आगि लगतै, सब तऽ कूदि के भागि जेतै, पेट नमहर वाली के कूदले नहि, हमही पकड़ा के मरि जायब। और अगर कहीं बच्चा जबरदस्त हो, सुखदेव जी जकाँ जे 12 साल तक निकलबे नहि करो, सुखदेव जी 12 साल तक रहि गेलखिन माय के कोख में, तखन तऽ हम मरले छी बहिन। तैं आइ बुझि गेलियै दुनिया में दुए टा के सुख छै, विधवा या बंध्या नारी सुखनी चेती में मत। एहन खराब लोक रहे धुंधली जो कहै छै बाझे टा के सुख छै, ओकरा कोनो कष्ट नहि छै। हमरा बड़ कष्ट है, सखी बहन पास के भेले जाब लगे दिमाग नहीं काज करा दे, किछु कहबो करबे तऽ मारे कऽ लेत, किया एकरा शिक्षा देबै केओ। लेकिन तावे में हिनकर गाम में छलखिन एकटा बहिन छोटकी एलखिन, ओ कहलखिन कोनो बात नहीं, तोरा रुपैया के अभाव नहीं, हमरा धिया पुता के अभाव नहीं, बदले न कऽ ले, हमर बर के मुंह बंद कऽ दी रुपैया दऽ कऽ, हम बेटा दऽ कऽ तोरा दऽ देबै, हमरा पेट में बच्चा है, तू बस 9 महीना नाटक कर, पेट में कपड़ा तपड़ा बहिन के, और ई फल खुआ दी गाय के जे गाम पर में जे ओकरा बच्चा नहीं भेल छै, अगर फल खेला से बच्चा हेतै तऽ आगू से सतर्क रहब। फल मरपै धेनवे त्वम परीक्षार्थम तु सांप्रतम, परीक्षा ले के लेल गाय के खुआ देलखिन, पेट में कपड़ा बन्हलै, जाकि बच्चा भेलै इनके दऽ देलखिन, चुपचाप हल्ला भेलै आत्मदेव जी के बच्चा। आत्मदेव जी खूब अपन कीर्तन भजन बदैया मनबेलै जे बच्चा भेल बुढ़ारी अवस्था में, ई 60 वर्षक अवस्था में धिया पुता के मुंह कान देखली। कनी दिनका बाद गैस हो गर्भवती, हुनको बच्चा भेलै। हुनका जे बच्चा भेलनि से सर्वांग सुंदरम दिव्यम निर्मलम कनक प्रभम, सोना जकाँ चमकैत मनुखक बच्चा। गाय के कतौ मनुख है, लेकिन ओ त्रिकालदर्शी महात्मा के फल के माध्यम से भगवाने पुत्र बन के आबि गेलखिन। भगवान यदि चाहे गौ माता, यदि गौ माता के सेवा से की नहीं भऽ सके जीवन में, अहाँ जे चाहबै से भऽ सकैए। शास्त्र में देलखिन है राजा दिलीप नंदनी गौ माता के सेवा 21 दिन केने रहे, भगीरथ सनक बेटा प्राप्त भऽ गेलै। गौ माता के सेवा से सब किछु भऽ जाइ छै, चमत्कार भऽ गेलै, लोक देखे लए अबैया। गाय के मनुख आइ तक देखने नहि रहे लोग, लेकिन ओकर एकटा कान रहे बच्चा के गाय जकाँ, एकटा कान मनुख जकाँ आ एकटा कान गाय जकाँ नमहर, तैं हुनकर नाम राखल गेलनि गोकर्ण, कियाकि गैया जकाँ हुनकर कान रहे। आब जखन अपन बेटा के नाम रखे के अवसर भेलै तऽ धुंधली कहलकै अपन बेटा के नाम हम अपने राखब, अहाँके रखनहार 9 महीना रखलियै हम पेट में, नाम रखबै अहाँ। आत्मदेव जी सोचने जे हमर नाम आत्मदेव तऽ बेटा के नाम रामदेव राख, लेकिन धुंधली कहलकै खबरदार, हमर नाम धुंधली, हमर बेटा के नाम धुंधकारी, हम राखब। अरे भाई जखन ओ मालिके रहे तो जे चाहते से करते। आत्मदेव जी चुप भऽ गेला, के मारि करा, जेहने नाम तेहने गुण भऽ गेलै। 1 नंबर का आतंकवादी, स्नान शौच क्रिया हीनो, नहि समय पर स्नान, नहि पवित्रता, नहि भजन, नहि भक्ति, ब्राह्मणक पुत्र भऽ कऽ नहि जनौ, नहि शिखा, नहि चंदन, नहि गायत्री जब किछु नहि, नाना तरहक दुष्कर्म। बाद में देबऽ लगलखिन मदिरा, 5 गो वेश्या के संपर्क में चलि गेला। पिताजी मना केलखिन तऽ माय बाप के धुनि के ढंग से इलाज कऽ देलखिन, एक दिन मारैत मारैत सोच कऽ देलखिन माय बाप। एकदा पितरौ ताड्य पात्राणि स्वयमाहरत, घरक जतेक बर्तन बासन रहे सबके जाके बाजार में बेच के ओकर गहना कीन के 5 वेश्या के लुटा देल। आत्मदेव जी के बड़ कष्ट भेल, जै संतान के लेल हम जंगल गेल रही मरे के लेल, और महात्मा जी हमरा मना केने रहथि, ई वएह संतान छी ने, ठीके कहने रहथि महात्मा जी, संतान से सुख नहीं होइ छै। आइ हमरा बुझा गेल, लेकिन हम ककरा जाके की कहबै। गोकर्ण जी महाराज के दया लगलै, गोकर्ण जी महाराज बुझबऽ लगलखिन, हे पिताजी, एहि दुनिया में ककरो सुख नहीं छै। असारः खलु संसारो दुख रूपी विमोहक, ई दुनिया दुखक घर छी पिताजी, अहाँके लागि रहल अछि सुख, लेकिन सुख नहीं छी। न चेन्द्रस्य सुखम किंचिन, इंद्र के सुख नहीं छै, न सुखम चक्रवर्ती, न चक्रवर्ती राजा के सुख नहीं छै, सब दिन इएह रहै छै चिंता जे हमर कुर्सी कहिया लऽ लेत। इंद्र के अपना से बेसी माइंड रहे छनि दोसर पर मे जे कहीं दोसर तप कऽ के हमर सिंहासन नहि लऽ लिअ। तऽ कहियो सुख कयल हेतनि हुनका? राति के सुतलो होइत हेतनि? अब राति के नींदे नहि हुए तऽ सुखे लऽ के की हैत भाई? जे एसी रूम में सुतल छी, नींदे नहि भऽ रहल है। छी तऽ सुतल पलंग पर मे, लेकिन नींदे नहि भऽ रहल है। आ देखबै जनरेटर लग में सुतल फोप कटे चलि रहल छै जनरेटर। आओ जनरेटर लग में देखबै अहाँके एकदम फोप कटने चलि रहल है। सुख तऽ ओ छियै भाई, नींद भऽ गेल, सब चीज केलहुँ, रातिमे नींद भऽ जाय लेकिन शांति नहि। भोजन केलहुँ पचि जाय लेकिन नहि पचै छै महाराज। हजारो साधन भेलाके बाद हजारो दवाइ खाय पड़ै छै। एकटा सामान्य गरीब व्यक्ति के जाके देखियो, जे भेट गेल, असिया हो, बसिया हो, चरमसिया हो, देलकै करकरा के अपन सब पचि गेलै। नहि छै? तऽ वास्तविक में संसार में ककरो सुख नहि छै पिताजी। सुख तऽ बस केवल भजन में छै। भजन करू। बड़ा सुंदर उपदेश केलखिन। धर्मम भज स्वतम त्यज लोक धर्मान। लोक की कहत तकरा छोड़ि दियौ, भजन करे ले जाओ, जंगल में जाके भजन करू। हे पिताजी, शरीर अपन नहीं छी, तऽ शरीर के संबंध के एहिमे मांस खून नाड़ी जे देख रहल छियै, ई हमरा के इशारा पर नहीं चलत, एकरा इशारा पर चलि रहल छी हम। तऽ यदि ई हम एक समय होइ छै जे एकरा एना नहि कऽ सकै छी, इशारा पर मे पलक तक नहि खसा सकै छी, तऽ तखन ई शरीर से उत्पन्न बेटा बेटी कते काल? तऽ जाओ भजन करै लए। जंगल चलि गेला भजन करे के लेल। भजन करैत करैत भागवत कथा के पढ़ैत पढ़ैत उद्धार भऽ गेलनि। धुंधली देखलकै जखन हमर पति के ढंग से इलाज, हमरो इलाज, तऽ हमरा छोड़त कहाँ ई बेचारी? इहो डर से एते दिन तऽ लोक के मारैत रहिए, आब हमरा मारत। हमरा मारत तऽ लोक, गामक लोक देखते, लोग हंसत। ओहिसँ बढ़िया अपने मरि जाए। इनार में जाके कूद गेल बेचारी, डूबि के मरि गेल। धुंधकारी पांचों बेसिया के घर में इनके रखलथि, जे जे फरमाइश से से पूरा। एक दिन बेसिया सब सोचैया जी परमानेंट बर तऽ छियो नहीं, ई तऽ टेम्पोररी छियै भाई। बड़ रास धन संपत्ति भऽ गेलै घर में, की करी? आब एकरा मारि दै छी। जखन राजा मारबे करते एक न एक दिन, जे दिन पकड़ेते ही, एहिसँ बढ़िया हमही सब मारि दी। पांचों बेसिया मिल के मुंह में आगि झोंकि के मारि देलकै धुंधकारी। आगि ठुसि के जे मारल गेलै ओकरा, तऽ महान भयंकर प्रेत भऽ गेलै, पिशाच भऽ गेलै। अब प्रेत जे जीवैत में लोक के नहीं सुख देते, से मरला बाद सुख देते हो? जे जीवैत में सुख दै छै ओकरे लोक सारो पर जाके जाइ छै प्रणाम करै लए। आ ए बाबा के एते समाधि भेल रहनि, चल चल प्रणाम। जीवन में लोक के आशीर्वाद दै छथिन, मरला के बादो हुनकर समाधि स्थल पर लोक जाइ छथि। आ जे जीवितो में लोक के कष्ट देते, ओ मरला के बाद ओ कष्टे देते। धुंधकारी बवंडर बनि के सबके उजारे उजारऽ लगलै, तऽ गामक गाम घर लोक छोड़ि देलकै। गोकर्ण जी ओहि समय में रहैत गया जी तीर्थाटन में। एकटा गामक लोक भेट गेलै, सबटा बात कहलकै। बड़ा कष्टक बात, आग घर में कियो नहीं रहल, उजड़ गेल घर, आ जेहो बचल खुचल छै से अहाँके भए जाय ओ प्रेत बनि के उजाड़ि रहल छै। बड़ा दया लगलनि गोकर्ण जी के, ओ पिंडदान कऽ देलखिन हुनका नाम से। गाम पर एला तो भूत सामने में ठाढ़, फेर ओ प्रेत। आश्चर्य लगलनि, एकरा तऽ पिंडदान कऽ देलियै भाई। ओ लगलनि काना हाथ जोड़ के, भैया अहो बंधो कृपा सिंधो भ्रातर मामा सुमोचय, अहम भ्राता त्वदीयोस्मि धुंधकारी नामतः। ए भैया, हमर नाम धुंधकारी, हम अहाँके भय छी। जे जीवन में कहियो प्रणाम नहीं केने हेतै, जे जीवन में कहियो भय नहीं कहलकै, ओ मरला के बाद कहै छनि हम अहाँके भय छी। बड कष्ट है भैया, अपन कैल कुकर्म से ब्राह्मण धर्म के नष्ट कऽ लेलहुँ, भयंकर पतित भऽ गेलहुँ हम, हमर उद्धार करू, हम नारकी जोनी जी रहल छी, बड कष्ट भऽ रहल है। गोकर्ण जी महाराज कहलखिन जे तोरा नाम से हम पिंडदान कऽ देलियौ। तत्कथम नैव मुक्तोसी तदर्थम तु गया पिंडो मया दत्तो विधानतः। कहलखिन सरकार हम तेहन तेहन पाप केने छी जे हजारो बेर केओ जाके गया जी में पिंडदान कऽ दो तैयो कल्याण। गया श्राद्ध सतेनापि मुक्तिर्मेण भविष्यति। तऽ सबसँ पैघ पाप की रहनि? तऽ माय बाप के जे मारलखिन, कष्ट देलखिन, ओहिसँ पैघ पाप की भऽ सकैए? भले अपना कोख से जन्म नहि देलखिन, लेकिन पालन पोषण तऽ केलखिन। हो ओहि ऋण से व्यक्ति मुक्त भऽ सकैए? भोजन जे करा दै छै ने, ओकरो ऋण भऽ जाइ छै व्यक्ति। और जे अपना घर में रहि के पालन पोषण केलखिन, दूध पियलखिन, आ ओ बच्चा जखन माय बाप के मारो, कष्ट दो, तऽ एहिसँ पैघ पाप संसार में कोनो नहि भऽ सकैए। भगवान के गारि पढ़ि देबै ने, ओते पाप नहि लागत। लेकिन अगर हमरा अहाँके मुँह से माय बाप के लेल अपशब्द निकला, गैर निकले, तो ओ व्यक्ति कहियो प्रायश्चित नहीं भऽ सकैए। हे भैया, गया जी के पिंडदान समर प्रायश्चित नहीं है। गोकर्ण जी महाराज चिंतित भऽ गेलथि। भोर में सबसे पूछलखिन, कतौ से किछु पता नहीं। तखन सूर्य भगवान से पूछलखिन, अहीं कहू, अहाँ तऽ जगत के साक्षी छी, तुभ्यम जगत साक्षी नमो नमः। सूर्य भगवान कहलखिन, हे गोकर्ण जी, अपना भाई के निमित्त भागवत कथा करू। भागवत कथा का आयोजन भले महाराज, कनि बेस कम करू। राधे बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जाकि महाराज भागवत कथा का आयोजन भेले, एकटा वैष्णव ब्राह्मण के संकल्प देलखिन। आब ओ एलै, प्रेत सेहो एलै, तऽ ओकरा तऽ बैसै लए कतौ कुर्सी तुर्सी नहि रहै। बैसते कतौ नहि, ओ बैस सकैए नहि, खा सकैए नहि, सुति सकैए। ई जे बांस सब जे गाड़ल रहै, ताहिमे एकटा पुरनका बांस रहै, ओहि छेदमे जाकऽ बैस गेल अपन बांसमे। बांस नीक लगै छै भूत प्रेतके, बांसमे जाकऽ बैस गेल। ओहिमे संजोगसँ सातेटा पोर रहै, पोर मने गांठ। जाकि पहिलुक दिन कथा भेलै, साँझमे जाकि आरती भेलै कि बांस के पोर फाटि गेलै, भयंकर आवाज। फेर दोसर दिन दोसर, तेसर दिन तेसर, चारिम दिन चारम, एवं सप्त दिनश्चैव सप्त ग्रंथि विभेदनम। जाकि सातो पोर फटले, लोक भागल, भयंकर महाराज आवाज भेलै। लोग जे देखलकै तो बांस में से दिव्य ज्योति प्रकट भेलै महाराज, और धुंधकारी दिव्य रूप धारण क के सातो दिन एतेक मन से ओ कथा सुनलखिन महाराज, ते धुंधकारी के लेल विमान आबि गेलै, स्वरूपे बदलि गेलै। पीतवासा घनश्यामो तुलसी दाम मंडित, पीताम्बरी पहिरने, चंदन केने, गर्दन में तुलसी के माला पहिरने, और महाराज दिव्य स्वरूप प्राप्त केने आबि के गोकर्ण जी के प्रणाम, भागवत के प्रणाम, परिक्रमा और सभा में बैसल सबके प्रणाम के कहै छनि, ई भागवत भगवान सामान्य नहि, जे हमरा सनक पापी के उद्धार करै छथि। धन्या भागवती वार्ता प्रेत पीड़ा विनाश। हम धन्य भऽ गेलहुँ। दुर्लभ एव कथा लोके श्रीमद् भागवतोद्भवा, कोटि जन्म समुत्थेन पुण्येन लभ्यते। ई भागवत बड़ दुर्लभ छथि। हे श्रोतागण, खूब मोन से सुनू। करोड़ों वर्षक पुण्य जखन जमा होइ छै एकठाम, तखने लोक भागवत सुनै लए भेटै छै। सब गोटे मन से सुनू। अरे भोर में बनायल भोजन साँझ में खराब भऽ जाइ छै, रातिका बनायल भोर में दुर्गंध युक्त भऽ जाइ छै। वएह अन्न से शरीर के निर्माण होइ छै, तऽ शरीर कते दिन का लेल? हम अहाँ जतेक भोजन करतै ने शरीर बढ़ै छै, आ भोजन कऽ दियौ तऽ शरीर घटि जायत। एकर मतलब ई आहारे पर शरीर छै। वएह बड सुन्दर भात छै, आ तकरा 5 दिन तक डिब्बा में बंद कऽ के राखि दियौ। अच्छा, चाउर में कतऽ से कीड़ा आबि गेलै से हमरा कहू तऽ? चाउर तऽ बड सुन्दर रहै भात, आ ओ बासमती चाउरक भात, ताहिमे पिल्लू फटि गेलै। तऽ सोचियौ, वएह अन्न पर ई शरीर के निर्माण छै, तऽ एहिमे की की फड़तै भाय? ताहि दुआरे एहि शरीर से दुएटा काज करबाक चाही। की करबाक चाही एहि शरीर से? जे कर्तव्य है, जिनका द्वारा शरीर प्राप्त भेल, जे समाज के द्वारा, माता पिता के द्वारा, एहि शरीर से रिलेटेड हुनकर संरक्षण करू, और जे शरीर देलथि भगवान, हुनकर भजन करू। सबटा कर्तव्य के पालन करैत भगवान भजन करू, देखियौ जीवन चकाचक भऽ जेतै भाई। एहि तरह उपदेश देलखिन। विमान पर बैस के जा लगलखिन तऽ गोकर्ण जी के आश्चर्य लगलनि, श्रोता तऽ बहुत रास, विमान एकेटा किया? विमान एकेटा किया? अत्रैव बहवः सन्ति श्रोतारो मम निर्मला आनि तानि विमानानि न तेषां युगपत् कुतः। हे भगवान के पार्षद, एतऽ हमर एकेटा श्रोता केवल धुंधकारिएटा नहि, बह बह बहुत रास श्रोता रहे, लेकिन विमान एकेटा किया? एकटा विमान पर सब बैस के जेतै की? कहलखिन नहि सरकारी विमान तऽ केवल धुंधकारी के छै, तऽ विमान और आदमी के लेल किया नहि लऽ के एलियै? भगवान के दूत कहलखिन सरकार बैसल सब छथि, लेकिन सुनलक केवल धुंधकारिएटा। बैसल तऽ सब है, लेकिन के सुनि रहल है से तऽ भगवाने टा बुझै छथिन। बैसल तऽ देख रहल छियै सबके, लेकिन के सुनि रहल है ईमानदारी से, ई तऽ महाराज केवल भगवान कहि सकै छथि। भगवान जे टेस्टर लगा कऽ देखलखिन ताहिमे पता चललनि धुंधकारिएटा सुनलक, और तऽ चेकिंग करे लए आयल रहथिन जे कथा होइ केहन छै से देखिए जाके। बस सबके अपन अपन छै भाई, चल प्रसादे खायब, गर्मियो छै तो पंखो लागल छै, जाके पंखे में हवा लगायब। आ गाम पर रहबा तऽ गाम पर काजो अढ़ा देतौ लोक सब, बढ़िया छुट्टी छै, अपन जाके ओते बैस के अपन टाइम पास कर। नहि गाम पर आयल तऽ पुतोह कहत सब्जी काटू, आ ओतऽ जे जाके बैस जेबा तऽ नींदो कहाँ दिन बढ़िया होइ छै। गाम पर तऽ गोलियो खा के नहि होइ छै, कथा में नींदो बड। सबके अलग अलग अपन अपन भावना छै भाई। गोकर्ण जी के मन में निराश भऽ गेलै। भगवान के भक्त कहलखिन हँ निराश नहि हो, एक बेर और सुना दियौ सबके, एक बेर जे और सुना देबै। एहि बेर देखलकै भाई जे धुंधकारी के कल्याण भेलै तऽ आब विश्वास पक्का भऽ गेलै, एकरा बेर मोन से सुनती सब। से जखन दोबारा सुनेलखिन तऽ आकाश में खाली विमाने भरि गेलै, जतेक श्रोता ओतेक विमान। एतऽ तक कि भगवान ओ व्यास पीठ पर बैसल गोकर्णो जी के लेल विमान लऽ के एलखिन और हुनका अपना हृदय से लगा के भगवान अपन धाम दऽ देलखिन। एहि तरह जे केओ कथा सुनै छथि तऽ जहिना गोकर्ण जी महाराज के भागवतक कृपा से धुंधकारी सनक श्रोता कल्याण भऽ गेलै, तब सोचियौ ककर कल्याण नहि भऽ सकैए। जखन मुइल व्यक्ति के कल्याण भऽ सकैए तऽ जीवित व्यक्ति कल्याण किया नहि भऽ सकैए। तैं बड़ा प्रेम से नीक दिन तका कऽ शुभ मुहूर्त में दैवज्ञम तु समाहूय विद्वान ज्योतिषी जी से दिन तका कऽ अपन समाज अपन परिवार संबंधी सबके हकार दऽ कऽ पत्र दऽ कऽ सबके बजा कऽ बड़ा धूमधाम से दिव्य मंडप के निर्माण कऽ कऽ भगवान के वेदी के स्थापना कलश स्थापन कऽ कऽ अपन देवता पितर सबके संतुष्ट कऽ कऽ व्यक्ति के भागवत कथा के प्रारंभ करबाक चाही। यदि वक्ता पूब मुहे बैसाय तो श्रोता के उत्तर मुहे बैसबाक चाही, और यदि वक्ता उत्तर मुहे तो श्रोता के पूर्वाभिमुख भऽ के बैस के सुनबाक चाही। सामर्थ्य रहै तऽ घृत पाणम पयः पाणम समाचरित, घी पी के सुनी अथवा दूध पी के सुनी, नहीं तऽ फलाहार कऽ के सुनी अथवा राति में एक भुक्त करी। और कहलखिन अगर इहो नहीं हुए तो भोजनम तो ब्रह्मण्य कथा श्रवण कारकम, दुनू समय भोजन कऽ के कथा सुनी, एहिमे कोनो दोख नहीं छै। शास्त्र कहि रहल छथिन सूत जी महाराज। विरक्तो वैष्णवो विप्रो वेद शास्त्र विशुद्ध कृत, व्यासपीठ पर बैसे वाला वक्ता ब्राह्मण हेबाक चाही, वैष्णव हेबाक चाही और वेद शास्त्र के हुनका ज्ञान हेबाक चाही, और श्रोता के तहिना लक्षण पवित्रता हेबाक चाही, भगवान के भक्ति हेबाक चाही, सजनता हेबाक चाही और मन एतऽ रखबाक चाही। श्रोता के तऽ काज छै सुननाइ, आ श्रोता जे सबटा डिपार्टमेंट अपने हाथ में लऽ के बैसता तखन कथा नहि सुनल हेतै। कियाकि लोक अबै छै पूछै लए दालि कतऽ रखने छी, कह नहि दालि जे लगतो है, सब्जी कतऽ छौ, मसाला कतऽ। देखबै मंडप पर मे लोक सब अबै छथिन, ओ आब श्रोता सुनतै तहन ओ चाभी निकालि कऽ दै छै, जो घरे तऽ निकालि लिया फेर चाभी नहि अबैया। तऽ से सब नहि, सब कर्ममता ताग बटोरी, अलग अलग भार सबके दऽ दियनि, तोहर काजी छियो, तोहर काजी छियो, तोहर काजी छियो, हमर काज छियो केवल सुननाइ, एहिके अलावा दोसर काज हम नहि करू। श्रोता मने सएह अछि। एहि तरह संकल्प कऽ के प्रेम से जिनकर जे भावना रहै ते अनुसारे संकल्प होइ छै। धन चाही तऽ धन के कामना से, संतान चाही तऽ संतान के कामना से, ओहोमे केहन संतान सेहो देलखिन भागवत के मूल में। यदि एकटा संतान भऽ गेलनि अब दोसर नहि भऽ रहल छै तैयो संतान के कामना से, अथवा मासिक धर्म नहि भऽ रहल छै तैयो संकल्प करैत हुनकर मासिक ठीक भऽ जाइ छनि, सबटा संतान मरिए जाइ छनि। तैयो भागवत कथा के संकल्प केलासँ हुनकर उत्तम संतान के प्राप्ति होइ छै, पुत्र रत्न के प्राप्ति होइ छै। भागवत कथा में एहि तरह संकल्प व्यक्ति के अथवा एकोटा भेबे नहि केलनि एहनो व्यक्ति के संतान होइ छै। और हमर भागवत भगवान के तऽ कृपा छनि, एखन तक तऽ जे जे कामना से हुनका सामने में एलखिन हुनकर कामना कखनो आइ तक निष्फल नहि भेलै हँ। भागवत भगवान कृपा से सबके सब चीज के प्राप्ति होइ छै, कियाकि भागवत जी जे छथि सामने में विराजमान, ये हमर परबाबे के भागवत छथिन। 1932 ईस्वी के ई भागवत ग्रंथ अहाँके सामने में विराजमान छै। हमर प्रपितामह 1936 ईस्वी में माँ बेहट में हुनका सरकारी स्कूल संस्कृत विद्यालय में हुनका भेल रहे नियुक्ति। हुनके ई ग्रंथ छै, बड़ा पुरान ग्रंथ नहीं कहै छै जे जते पुरान तते बढ़िया। भागवत भगवान एहन पुराण मने आजादी से पहले के छिया जे संदूक में बंद रहती, भागवत भगवान के कृपा भेलनि हमरा सब पर कृपा कऽ रहल छै। एहि तरह व्यक्ति के सुनबाक चाही। और जना जन्माष्टमी एकादशी व्रत के व्यक्ति उद्यापन करै छै तहिना उद्यापन करबाक चाही। ब्राह्मण भोजन करैत कराबैत द्वादश ब्राह्मणान भोजेत, 12 टा मुख्य ब्राह्मण देलखिन हँ जे भोजन कराबी, ओहिके बाद जतेक इच्छा हुए आदि अंत नहीं छै एकर। पश्चात होमम हवन कर्म करी, ब्राह्मण भोजन करावी, साधु भंडारा करावी, भगवान के झांकी निकाली, जुलूस निकाली, कीर्तन करी, अष्टयाम करी, नवाह करी, ई सब एकर महाराज विधान देलखिन। और एहि तरह खूब सौ परिवार हिल मिल के करी, असगरे नहीं करी। कहलखिन असगर किया नहीं करी? कहलखिन असगर केला से अभिमान भऽ जाइ छै, जे हम असगरे कऽ लेलहुँ तो जेहो पुण्य रहत से ओ नष्ट भऽ जायत। और जखन समाज दियाद बाद परिवार सब मिल के तो होइ छै ने, जहाँ ओ सब गोटे हमरा मदद केलथि, सहायता केलथि, तऽ अभिमान नहि होइ छै व्यक्तिके, तऽ समुचित ओकर पुण्य प्राप्ति होइ छै। एहि तरह व्यक्ति सुनबाक छै। ई कथा जखन होइत रहे तऽ सुखदेव भगवान प्रकट भऽ गेलखिन ओहि सभामे। सुखदेव जी के देख के सब प्रणाम केलखिन, दिव्य आसन देलखिन। बोले प्रेम सुखदेव भगवान की जय। सुखदेव जी महाराज बड़ा सुंदर उपदेश केलखिन। स्वर्गे सत्ये च कैलासे वैकुंठे नास्ति अयम रसः अतः पिबन्तु सद्भाग्या मामा मुंचतु करहि चित। हे श्रोतागण, ई कथा बड़ दुर्लभ। कते दुर्लभ? कहलखिन एते दुर्लभ जे स्वर्ग में नहीं भेटत, एतऽ तक कि वैकुंठो में नहीं भेटत, शिवलोक में नहीं भेटै छै महाराज, और ब्रह्मलोको में नहीं भेटै छै। माने अस्मिन वै भारते बरसे लभते, केवल एहि भारत भूमि पर उपलब्ध छै और अहाँ कतौ नहीं। और यदि देश विदेश कतौ गेल हेतै तऽ भारते से गेल हेतै, उम्हर से नहीं एलै हँ, इम्हर से गेलै। तैं सब गोटे खूब प्रेम से एकरा रसपान करू, कियाकि अहाँके वैकुंठ और स्वर्ग में जाकर नहीं भेटे वाला है। और लोग तो मरे के लेल रहे तत्पर जे कहिया मरि जाए। हाल चाल पुछियो, बेसी खोज करबै तऽ कहत कि भगवान से कहियो ने जल्दी आब चलि जाए, बड़ दिन रहलो भाई। तऽ जतेक दिन जीव ओते दिन भजन करब, ओते दिन कथा सुनब, कियाकि मरला के बाद गारंटी नहीं है फेर भेटत कि नहीं भेटत। तैं ऋषि मुनि महात्मा भगवान से औरदा मंगै छथिन, हमरा और बेसी औरदा दिअ। तच्चक्षुरदेव हितम पुरस्तात् शुक्रमुच्चरत पश्येम शरदः शतं जीवेम शरदः शतग्वं शृणुयाम शरदः शतं प्रब्रवाम शरदः शतमदीनाः स्याम शरदः शतं भूयश्च शरदः सतात्। यजुर्वेद के ई वेद के ऋचा छियै। वेद भगवान से कहै छथिन ऋषि मुनि महात्मा हम 100 वर्ष जीवी, से रोज कहै छथिन, एक दिन नहि। संध्या वंदन जे करै छथि ओहिमे संध्या वंदन के मंत्र छियै, हमर आँखि 100 वर्ष तक ठीक रहे, हमर कान 100 वर्ष तक ठीक रहे, हमर बुद्धि 100 वर्ष तक ठीक रहे, हम 100 वर्ष तक जीवी। मने रोज भगवान से प्रार्थना करै छथिन वैदिक ब्राह्मण। भगवान कहलखिन से किया? तऽ कहलखिन ओते दिन तक समाज के कल्याण करबै, ओते दिन तक नीक महाराज ज्ञान लोक के देबै, ओते दिन तक अहाँके भजन करब, ओते दिन तक। तैं ने लोमस नाम के ऋषि जे छथिन, लोमस ऋषि के तऽ परिवार नहि छै, आ लोमस ऋषि के कते औरदा छै? 40,000 वर्षक। और 40,000 वर्ष पुरि जेतनि तऽ छाती में से एकटा रुइया टूटि जेतै, फेर 40 वर्ष के लेल कन्वर्ट। फेर जाके 40,000 बरसतनि तऽ एकटा रुइया टूटि जेतनि। एहि तरहके हुनकर औरदा बढ़ैत रहै छै। भगवान से आयु मांगि कऽ समाज के कल्याण में ऋषि मुनि महात्मा लागल रहै छथिन। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। लेकिन हमरा तऽ केवल पर्सनल अकाउंट यार अपना लेल सोचै छी भाई, संसार लेल नहि सोचै छी। तैं कनिए दिनमे ई संसारसँ मोन एहन माहुर भऽ जाइ छै, लोक कहै छै मरिए जाय। यदि अहाँ समाजके लेल सोचबै ने तऽ अहाँके जीवैके इच्छा हैत, अहाँके करैके इच्छा हैत। कर्मवीर जे होइ छथिन ओ कखनो मरैके विचार नहि करै छथिन। ओ चाहै छथिन जखन तक जीवी तखन तक समाजके कल्याण करी। तऽ जे केओ नियम पूर्वक एहि कथाके श्रवण करै छथि हुनका जीवनमे कोनो चीजके कमी नहि रहै छनि। तऽ प्रथम श्लोक मंगलाचरण कऽ के कथाके विश्राम करी, फेर झांकी सेहो कनि दर्शन कऽ लेब। जन्माद्यस्य तोन्वयादि तर्तश्चार्थे सुविज्ञ स्वराट तेने ब्रह्म हृदय आदि कवये मुह्यन्ति यत सूरयः तेजो वारि मृदां यथा विनिमयो यत्र सर्गो मृषा दामना स्वेन सदा निरस्त कुहकं सत्यं परम धीमहि। बोलिए प्रेम से सच्चिदानंद भगवान की जय हो। जय जय श्री राम, राधे जय जय श्री राम, राधे जय जय श्री राम। राधे। आजू कथा के दे विश्राम दै छियनि और सब गोटे ठाढ़ भऽ कऽ आरती के पहिले दर्शन कऽ ली और आरती के बाद सब गोटे झांकी के दर्शन वृंदावन से जायल छथि। बस 5 मिनट 7 मिनट देखबै छथिन, बेसी काल अहाँ सबके टाइम नहि लेब, बस 5 से 7 मिनट झांकी के देख लेब। प्रसाद सब गोटे अवश्य लऽ लेब, ओहिके बादे प्रस्थान करबै। ताबे कनि आगूमे जगह बना दियौ, आगूमे जे बैसल छी ओ सब सब पाछू भऽ जाउ आ कुर्सी के कनि खाली कऽ दियौ आगूसँ। आरती के प्रज्वलित करू। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। आरती गाऊं प्यारे आपको मनाऊं, आरती गाऊं प्यारे आपको मनाऊं, श्री बाके बिहारी तेरी आरती गाऊं, बाके बिहारी तेरी आरती गाऊं, कुंज बिहारी तेरी आरती गाऊं, कुंज बिहारी तेरी आरती गाऊं। से निकली है गंगा प्यारी, चरणों से निकली है गंगा प्यारी, जिसने सारी दुनिया तारी, जिसने सारी दुनिया तारी, मैं उन चरणों में शीस नवाऊं, मैं शीस नवाऊं, मोर मुकुट तेरे शीस पे सोहे, मोर मुकुट तेरे शीस पे सोहे, प्यारी बंसी मेरो मन मोहे, प्यारी बंसी मेरो मन मोहे, एक युगल छवि बलि बलि जाऊं, एक युगल छवि बलि बलि जाऊं। राधे कृष्णा राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्णा राधे कृष्णा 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। हरि बोल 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 हरि हरि बोल हरि बोल हरि बोल।